प्रणाम। हम मनोज शांडिल आइ पुनः अपने लोकनि के नवारंभ प्रकाशन द्वारा आयोजित एहि कार्यक्रम जकर नाम थिक पोथी परिचर्चा ताहिमे अपने सभक अभिनंदन स्वागत करैत छी। आइ जाहि पोथी पर हमसब चर्च करब, विमर्श करब, से पोथी अछि विजेता चौधरी जीक कविता संग्रह धाराक विरुद्ध। आजुक एहि कार्यक्रम में हमरा सभक संग जे वक्ता लोकनि जुड़ल छथि तिनका सब तक पहुंचे से पहले आउ हम सबसे पहले परिचय कराबी अपन आजुक लेखिका कवित्री विजेता चौधरी जी से। स्वागत है अहाँके विजेता जी और दर्शक लोग। बहुत बहुत धन्यवाद, सब गोटे के स्वागत, धन्यवाद जी। तऽ विजेता जी हमर आजुक जे पोथी अइ जाहि पर हम सब परिचर्चा कऽ रहल छी तकर कवित्री छथि, वृत्तिसँ पत्रकार छथि, दूटा मैथिली में पोथी प्रकाशित छनि, एकटा इएह जाहि पर हम सब चर्च कऽ रहल छी धाराक विरुद्ध कविता संग्रह, दोसर छनि एकटा कथा संग्रह कर्फ्यू। एकर अतिरिक्त लगातार मैथिली में ई मैथिली साहित्य में लागल छथि, जुड़ल छथि, कार्यरत छथि आ मैथिलीक संगे नेपाली में सेहो साहित्य कर्म करै छथि। जनकपुर धाम हिनक गाम छनि, सम्प्रति काठमांडू में रहै छथि। चित्रगुप्त सेवा समिति जनकपुर द्वारा विशिष्ट साहित्य सम्मान प्राप्त छनि हिनका आ एकर अतिरिक्त दूटा सम्मान पत्रिका में सेहो भेटल छनि, जेनाकि कहलहुँ वृत्तिसँ पत्रकार छथि आ दूटा सम्मान अत्यंत नीक पत्रकारिता हिनक होइत छनि। तऽ ई छथि हमर आजुक जे कवित्री विजेता चौधरी जी। एकर अतिरिक्त हमरा सभक संगे आब जे विशिष्ट हमर वक्ता लोकनि जुड़ल छथि तिनका सबसँ हम परिचय करबै छी। हमर वक्तामे सर्वप्रथम हम जिनकासँ अपने परिचय करायब से छथि भाई श्री मनीष अरविंद जी। भाई मनीष अरविंद प्रतिष्ठित साहित्यकार मैथिलीक, हिंदी में सेहो लिखै छथि, मैथिली में एकटा विशेष परिचय छनि हिनकर। हम परिचय दऽ रहल छी, हालांकि निश्चित रूपसँ परिचयक मोहताज नहि छथि, तथापि हिनक संबंध में हम किछु जरूर कहऽ चाहब। भारतीय वन सेवा सेवा में जुड़ल छथि, एखन जे सम्प्रति चीफ कंजर्वेटिव ऑफ फॉरेस्ट छथि मेदिनीनगर में। मैथिली साहित्य से बहुत पुरान जुड़ाव रहल छनि हिनकर। अनेक पोथी हिनक छपल छनि, निचच बता भेल मैथिली कविता संग्रह 2011 में, ताहिसँ पहिले 2001 में मिझायल सूर्यक नगर जेकि हिनक पहिल कविता संग्रह रहनि, चियाकी राजबाबा मैथिली कथा संग्रह 2016 ईस्वी में, शिखर पर जिजीविषा एकटा अत्यंत महत्वपूर्ण एकटा विशिष्ट पोथी मैथिली संस्मरण 2016 में, जिंदगी ओरियान करैत मैथिली कविता संग्रह 2017 में, आर एकर संगे जे छै से हिनका पिछले साल एकटा उपन्यास आयल छनि मिच्छामी तुकड़म। हिंदी में सेहो अनेक कविता संग्रह हिनकर प्रकाशित छनि, और कितनी यातनाएं, तकर बाद क्यों जंगल स्तब्ध खड़ा है, एहि तरहसँ अनेक रचना एखनो जे छै से लिख रहल छथि। आरो अनेक संग्रह जे छै से प्रकाशित होयबाक बाट ताकि रहल छनि, बहुत शीघ्र हमरा सब हमर सोझा आयत। किछु सहयोगी प्रकाशन सब सेहो छनि, षष्ठी तत्पुरुष, आखरा किजोरिया, ड्राइंग रूम में लाफिंग बुद्धा, एहि सब में हिनक जे छै से रचना सम्मिलित छनि। मिझायल सूर्यक नगर मैथिली कविता संग्रहक लेल मैथिली सृजन सम्मान 2002 ईस्वी में हिनका प्राप्त छनि। निछछ बता भेल मैथिली कविता संग्रहक लेल 2013 में मैथिल समाज रहिका से यात्री पुरस्कार भेटल छनि। फेर ओही निछछ बता भेल लेल मैथिली कविता संग्रह जे छनि तकरा वर्ष 2015 में चेतना समिति से कीर्ति नारायण मिश्र साहित्य सम्मान प्राप्त भेल छनि। झारखंड में मैथिली लगातार सृजनक वास्ते त्रिवेणी साहित्य सम्मान 2016 ईस्वी में, ताहि सबसँ महत्वपूर्ण पिछला साल 2019 वर्ष में से हिनका जिंदगीक ओरियान करैत कविता संग्रह पर साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त भेल छनि। ई मूलतः बसावनपट्टी सहरसा जिला अंतर्गत सुपौल जिला अंतर्गत बसावनपट्टी हिनक गाम छनि। आ सम्प्रति जे छनि आवास हिनकर रांची में छनि, लेकिन जेना ई कहलहुँ ई कार्यरत छथि मेदिनीनगर में, तऽ मेदिनीनगर रहै छथि, रांची रहै छथि, जखन जेना अवकाश प्राप्त होइ छनि तेना रहै छथि। तऽ बहुत बहुत स्वागत भाई श्री मनीष अरविंद जी अहाँ एहि कार्यक्रम में। आगू बढ़ैत छी, हमर जे दोसर वक्ता आजुक से छथि श्री परमेश्वर झा प्रहरी जी। श्री प्रहरी जी अवकाश प्राप्त सैन्य पदाधिकारी छथि आर हिनकर जे छै से एकटा सप्तपर्णी मैथिली कविता संग्रह प्रकाशित छनि, खोता मैथिली कथा संग्रह छनि आ एकर अतिरिक्त 3टा पोथी जे छै से 2टा कविता संग्रह एकटा कथा संग्रह हिंदी में प्रकाशित छनि। कुल 5टा पोथी हिनकर प्रकाशित छनि अद्यावधि। मोठ बरदाहा हिनकर गाम छनि, सम्प्रति बंगलुरु में रहै छथि। बहुत बहुत स्वागत श्री प्रहरी सर अपने हमारे कार्यक्रम में। हमार तेसर वक्ता मैथिली युवा स्वर, एकटा तेजमय स्वर हमरा सभक संग आइ उपस्थित छथि, ई छथि श्री किसलय कृष्ण। हिनको हम की परिचय दी, प्रायः सब लोग हिनका जनैत हबनि, बहुत दिन से मैथिली में सक्रिय छथि, अभियानी छथि, स्वतंत्र लेखन करैत छथि, नाट्य निर्देशन आ मंच संचालन में महारत छनि हिनकर। एकटा पोथी मैथिली सिनेमाक इतिहास से मैथिली भोजपुरी अकादमी से छपि रहल छनि, एखन प्रेस में छनि, किछु दिन में बाहर आयत ई किताब हमरा सब लग पहुंचत। भकुआ एकार सहरसा हिनक गाम छनि। आ विनय तरुण पत्रकारिता सम्मान, अंतर्राष्ट्रीय सद्भावना सम्मान नेपाल से हिनका प्राप्त भेल छनि। बहुत बहुत स्वागत भाई श्री किसलय कृष्ण जी अहाँ एहि कार्यक्रम में। हमर आजुक चारिम वक्ता, अंतिम वक्ता जे छथि आजुक से छथि श्रीमती शारदा झा। वृत्ति से शिक्षक छथि। मैथिली में 2टा कविता संग्रह हिनकर प्रकाशित छनि, प्रेम कविताक बाद बीत जयबाक क्रम में। भाई श्री अजीत आजाद जी मृत्यु थिक विचार कविता संग्रहक अंग्रेजी अनुवाद सेहो केने छनि, केने छथि, डेथ is a notion. एकर अतिरिक्त हिंदी में हिनकर एकटा कविता संग्रह छनि। ई हिनकर जे जाहि गाम से छथि, सासुर जे छनि से छनि नागदा, संयोगवश हमरे गाम हिनक सासुर। हैदराबाद शहर में रहै छथि, संयोगवश हमहूँ एतै छी। आर मैथिली में जे एकटा नव तूर आयल है महिला साहित्यकार सभक, ताहिमे एकटा विशिष्ट पहचान अपन बनेने छथि श्रीमती शारदा झा। स्वागत अछि अहाँके शारदा जी। एक बेर पुनः स्वागत हमर सब वक्ता लोकनिक। रूपरेखाक संदर्भ में कही तऽ जेना होइत रहलैए, आइ हमर ई 18म आयोजन अइ। एहि तरह पहिने जेना भेलै तहिना आइयो हमसब एकरा मुख्यतया 3 चक्र में करब। पहिल चक्र जे अछि से हमर वक्ता लोकनि एहि पोथी पर अपन समीक्षकीय पाठकीय वक्तव्य देता। तकर बाद जे छै से दोसर चक्र में हमसब किछु विस्तृत रूप से एहि पोथीक संदर्भ में चर्चा करब। आ तकर बाद समय के देखैत से हम एकटा अपन अंतिम स्टेटमेंट वक्तव्य अपन सब वक्ता सबसँ लेब। आ अंतिम चक्र में जे छै से हमसब अपन लेखिका सँ हुनक किछु शब्द सुनब। ई अछि आजुक कार्यक्रमक रूपरेखा। हम सोझे बढ़ैत छी श्री परमेश्वर झा प्रहरी लग आर हुनका से हम निवेदन करै छियनि जे श्रीमान अपने जे ई पोथी पढ़लियै विजेता चौधरी जी कविता संग्रह धाराक विरुद्ध, ताहि पर अपन वक्तव्य हमरा सभक सोझा राखी। अमूमन 5 से 6 मिनट में हम सब अपन अपन वक्तव्य दी पहिल चक्र में। अब जेना कहलहुँ जे आर विशेष रूप से हम सब चर्चा करब दोसर चक्र में। श्री परमेश्वर झा प्रहरी। स्वागत सर अपने। नमस्कार सब उपस्थित श्रोता वृंद आर जे सहयोगी सब छथि बैसल, सबके नमस्कार आ धन्यवाद जे हमरा मौका देलहुँ एहिमे बाजऽ लेल आर एहन लेखन पढ़ऽ लेल आ ओकर विवेचन करऽ लेल। तकर हमरा खुशी भऽ रहल जे हम आइ मैथिली साहित्यक एकटा नीक लेखक के विवेचन कऽ रहल छी। आर लेकिन एकटा कनिटा ओहिसँ पहिने जे हम हिनका पर किछु बाजी, ई समय जे अहाँ दै छियै 5 मिनट 10 मिनट, एहि पर एकटा बात मन पड़ि गेल से कहि दै छी, नहि कहब तऽ मनमे घुरियाइत रहत। इंग्लैंड के एकटा प्रधानमंत्री छलाह है सर हेरोल्ड विल्सन, 70 के दशक में, बहुत एखन तक ओतुका पार्लियामेंट के सबसे बढ़िया वक्ता वएह छलखिन। तऽ हुनका से पूछल गेलनि जे अहाँ एते बढ़िया भाषण केना दै छी? तऽ ओ कहलखिन जे देखू, अगर तऽ हमरा 5 मिनट बाजऽके अइ तऽ हमरा तैयारी करऽ लए 3 मास चाही, अगर 10 मिनट बाजऽके अइ तऽ 1 मास चाही, आ ओहिसँ बेसी अगर कहब बाजऽ लए तऽ हम एखने तैयार छी। तऽ अहाँ जे ई समय बाँधै छियै, कोनो बेर 10 मिनट कोनो बेर 5 मिनट, खैर समय सीमा छै एहिठाम तऽ अहाँ बाँधबे करबै, लेकिन ओ ध्यानमे राखऽके चाही जहन अहाँ टास्क बँटै छियै तखन। सर हम कनिक 1 मिनट क्षमा प्रार्थी छी अपने से। ई 5 मिनट जे हम कहलहुँ हैं से समय मात्र 5 मिनट नहीं अछि अपने लग, बाकी कोनो वक्ता लग। हम जेना कहलहुँ चक्र में हम सब फैल से गप करब। एखन आरंभिक अपने जे बात है से अपने रखियो, समय हमरा सबक लग ओतबे अइ जेना जते सब लग छै तते हम समय अहाँके एको मिनट हम बेसी नहि लेब, लेकिन हम एहि दुआरे स्पष्ट कऽ देलहुँ जे ओ क्वालिटी ऑफ रिएक्शन, क्वालिटी विवेचन के जे गुणवत्ता छै ओकरा असर करै छै। एनीवे आब आगू बढ़ै छी। देखू, हिनकर किताब पढ़लहुँ। सबसँ पहिने तऽ जे 3 टा भूमिका छनि, एकटा लेखिका के अपन छनि आ 2टा जे छथिन से अयोध्यानाथ चौधरी जी के आर शेफालिका वर्मा जी के। ओहिसँ तऽ काफी हम नहि परिचित छलहुँ हिनकर लेखन सब आ हिनकासँ, तऽ ओ भूमिकासँ काफी जानकारी पहिने भेट गेल। सबसँ पहिने वएह पढ़लहुँ आ तहन जहन पुस्तक पढ़लहुँ तऽ हमरा बड़ा खुशी भेल जे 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 चीजके ई छुलखिन हँ, खास कऽ कऽ मार्मिक प्रसङ्ग सबके। एकटा ई छथि मने ट्रेजेडी प्रधान कवित्री छथि, बेसी मने ओही पर छनि। खैर ई तऽ महिला सभक लेखक के दुनिया भरिमे इएह गुण छै जे ओसभ ओही पक्षके बेसी उजागर करै छथिन तैं। लेकिन जाहि मार्मिक अथी से महीनी से आर संवेदनशीलता से ई घटनाक्रम के पकड़लखिन हँ अपन कविता सबमे, चाहे नेपाल के संघर्ष होय वा माय के एकटा संदर्भ देलखिन हेँ जे माय अपन बेटाके लेल कानि रहल छै। तऽ हम कश्मीरमे देखने छियै जे एकटा बेटाके हलाल कऽ देलकै आतंकवादी सब, ओकर लाश पड़ल छलैए आ सुखा गेल छलै सोनित, तैयो माय पंखा हौंकै छलै जे हमर बेटाके माछी नहि लागि जाय। आब सोचियौ अहाँ, मायके की माया होइ छै जे 75-80 बरखक माय ओहिठाम बैस कऽ बेटाके लाशके पंखा हौंकै छलैए जे कहीं माछी नहि लागै हमरा बेटा। तऽ ओहि तरह किछु हमरा संवेदना हिनकर बुझायल, जाहिमे क्रांतिकारी सबक संग जाकऽ बेटा मरि गेलैए आ व्यंग एहन छै जे ओ क्रांतिकारी सब महलमे बैसल छै, से मने बहुत अद्भुत ढंगसँ ओहि चीजके ओहि पक्षके पकड़लखिन हेँ जे लाल सलाम आर जे किछु संघर्ष छै ओतुका। आर नेपाल के जे छै हम नेपाल के हमरा सब लेल बेसी पक्ष जे छै से बेसी काल सूक्ष्मे रहि जाइ छै, किया तऽ हमसब बेसी गोटे बहुत अन्दर तक नहि घुमि फिर के आयल छी। आर ओहि चीजके जेना प्रकृति हो, चाहे बाल काल के कोनो विवरण होय, चाहे पारिवारिक छै, सामाजिक पक्ष छै, सब पर बहुत बहुत गहनतासँ बहुत महीनीसँ पकड़लखिन हेँ। भाषा तऽ नीक छनि हेँ, बहुत ठेठ भाषामे कतहु कतहु लिखलखिन हेँ। हमर एकेटा आग्रह हैत जे कोनो कोनो शब्द कठिन छनि तऽ पाठक लेल, किया तऽ हमरा किछु शब्दक मतलब ग्रियर्सन जीके डिक्शनरीमे सेहो नहि भेटल, तऽ ओकर अगर कतहु दऽ देथिन तऽ ओहिमे आसान भऽ जेतै पढ़निहारके, से बुझा जेतै जे की कहि रहलखिन हेँ से। आर जे हिनकर छनि, हम तऽ ओना परसेंटेजमे आँकलियनि जे व्यथाके ई 50% थीम हिनकर जे छनि से व्यथा पर छनि, व्यंग्य छनि 10%, समाज 5% आ माधुर्य जे छनि से छनि 5%। प्रकृतिके ई 5% समय देलखिन हँ अपन एहि कविता संग्रहमे, आ बिछोहके सेहो 5% देलखिन हँ। आर ओहि ढङ्गसँ हम जे ओवरऑल हमरा लगैए, हम कतहु भऽ सकैए गलतियो आकलन केने होइ, लेकिन बहुत नीक ढङ्गसँ से बात सबके महीनीसँ पकड़लखिन हेँ आ ओकर व्याख्या केलखिन हेँ। तकर बाद एकटा जे जेना विद्यापति वला एकटा सन्दर्भ अनलनि ई, एक भाषा योद्धा, ई छनि पृष्ठ संख्या आगू जाकऽ छै, बहुत अन्तमे छै। तऽ ओहिमे जे ई सन्दर्भ देलखिन हेँ ने, से हम कहऽ चाहै छी जे विद्यापति जे छलाह से कवि तऽ छलाह। जहन गोविन्द झाके पढ़बनि ओ हिनकर जीवनी आत्मकथा विद्यापतिके, तऽ ओहिमे अहाँके ई झलक भेटत जे ओ तांत्रिको छलाह आ सङ्गे सेनापति सेहो छलाह। ई राजा शिव सिंह के मित्र छलखिन हेँ बचपन के। आगू चलि कऽ कोना शिव सिंह के छोड़ा कऽ अनलखिन मुगल सुल्तानक कैदसँ उत्तर प्रदेशमे ओहि समय जाकऽ, से बड़ा रोचक प्रसंग छै। तैँ विद्यापतिके जहन हमसभ आँकै छियै तऽ हुनका खाली ओ कवि बुझि कऽ हमसभ नहि आँकबनि, हुनका हमसभ देखबनि जे ओ एक बहुत सक्षम सेनापति छलखिन हेँ, बहुत बुद्धिमान तांत्रिक आर अथी छलखिन हेँ। किया तऽ अपन बुद्धिके बल पर ओ जाकऽ, आ ओ जे छलैए फिरोज शाह तुगलक के भाय छलैए, ईस्टर्न इंडिया के ओहि समय के सुल्तान सल्तनत के गवर्नर, यूपी में हमरा लगैए उन्नाव या ओहिठाम कतहु छलैए ओकर मने जे हेडक्वार्टर, ओतऽ जाकऽ ओकरासँ बहस कऽ कऽ आ ओकर शर्तके पूरा कऽ कऽ आ तहन राजा शिव सिंह के छोड़ा कऽ अनने छलाह। तऽ ओहि ढङ्गसँ हुनका जहन हमसभ विवेचना करै छियनि तऽ ओहि ढङ्गसँ सोचल जाय। तत्काल हम एतबा पर बंद करै छी, हमरा लगैए हमर 5 मिनट हम लऽ लेलहुँ हेँ। फेर अगला प्रसंग जहन आयत तहन आओर बात सब कहब, किछु किछु आओर हम गप सब ध्यान से लिखने छी ओ कहब तखन। जी सर, जी सर, एकदम हम सब अगला चरण में अपने के आर कनि अथी से भीतर जाकर कनि गहरा से सुनब, तऽ ताहि दिस हम सब बढ़ि रहल छी। आ हम अपन अगला वक्ता लग अबै छी, श्री कुमार मनीष अरविंद जी लग। भाई अपने ई पोथी जे पढ़लियै विजेता जी के पहिल कविता संग्रह, ई संग्रह पढ़लाक बाद मतलब एकटा जे एकटा कवि के अपन कविता यात्रा होइ छै आ पाठक जहन ओकरा पढ़ै छै तऽ ओकरो एकटा अपन एकटा यात्रा ओहिमे रहै छै, पढ़बाक यात्रा। से यात्रा अहाँ केहन रहल, केना की लागल, संक्षेप में चक्र में आ विस्तार से अगिला चक्र। सबसे पहिने तऽ सबसे सबके हम अपन अपन हमर प्रणाम सबगोटे स्वीकार करू जे पैनल में छी मेंबर्स और बाकी जे श्रोता दर्शक एहि कार्यक्रम के संगे जुड़ल छी सबके हमर प्रणाम। विजेता के कविता संग्रह धारा के विरुद्ध पढ़ैत हम जे छै से बड़ा नॉस्टैल्जिक होइत रहलहुँ। हमरा जे छै से लगैत रहल जे कुमार मनीष अरविंद के एकटा संस्करण, जे कि कुमार मनीष अरविंद के बाद के एक जस्ट बाद के पीढ़ी के व्यक्ति छथि, से एकटा संस्करण जे छै से नेपाल में जनकपुर में जे छै से अपन काज कऽ रहल छै। ई बात हम विजेता के फोन कऽ कहलियनि और लगातार हुनकासँ बहुत, जेनाकि एखन प्रहरी साहब कहै छलाह जे किछु किछु शब्द सब जे के पता नहि चलै छै, तऽ हम 5 7 टा 10 टा शब्द हमरो पता नहि चलल, तऽ हुनकासँ हम फोन कऽ कऽ पूछि कऽ आर तकर अर्थ ग्रहण केलहुँ आ ताहि हिसाबसँ फेर कविता पढ़ि कऽ ओकरा बुझलियै। आ एहि दुआरे एहि शब्द सब एहि दुआरे एना भऽ गेलैए जेकि नेपाल आओर भारत के जे सीमावर्ती क्षेत्र रहितो जे अलग अलग समय छै, कहै छै 10 कोस पर भाषा बदले, तऽ ओ शब्द सब कनि जेना शालीक शब्द छै ओकर मतलब भेलै जे स्टैच्यू, मूर्ति। आब हमरा नहि बुझल छलै, इम्हर हमसब शालीक शब्दके इस्तेमाल नहि करै छियै बेसी, तऽ तेहन तरहके आर शब्द सब छलैए, किछु किछु खयबाके व्यञ्जनके बारेमे छलैए, से सब हमरा सबके कनि समस्या भेल। लेकिन हम तऽ सीधा विजेतासँ गप कऽ कऽ हुनकासँ हम शब्दके अर्थ बुझि लेलियनि आओर हम सबटा बुझि गेलियै, ताहि दुआरे हमरा कोनो समस्या नहि भेल। हमरा डिक्शनरी नहि तकलियै, हम लेखकसँ गप कऽ लेलियै, तऽ से ताहि हिसाबसँ हम कऽ लेलियै। आब हमरा कहबाक ई अछि जे विजेता चौधरी के जे धारा के विरुद्ध कविता संग्रह छनि, 57 टा कविता ओहिमे छनि, ओ बहुत स्पष्टतासँ लिखै छथि। ओ हुनका जे छै से अपन आस पास के विक्षोभ के बारे मे विजेता लिखै छथि और ताहिमे ओ अभिव्यक्तिमे एतेक स्पष्टता छनि कि हम बड़ा कायल भऽ गेलहुँ हुनकर लेखक लिखऽके तरीकासँ। ओहिमे कतहु हुनकर लाग लपेट वगैरह नहि छनि, एकदम साफ साफ बात करै छथि से हमरा बहुत नीक लगैए। हमहूँ अपना जे लिखै छी जे किछु, तऽ हमहूँ अपन साफ साफ बात लिखै छी, ओहिमे बहुत बेसी हमरा भले की कहै छै व्यञ्जनात्मक जे छै से बात नहि हो, बहुत बेसी बिम्ब नहि हो, बहुत बेसी लाम काफ नहि हो, सीधा सीधी बात हो, लेकिन ओ बात जे छै से एकदम स्पष्ट हो आ ओ बात जे छै से चोट करै, जे बात हम कहऽ चाहै छियै, जतऽ फोकस करऽ चाहै छियै ताहिठमा ठाम पर पड़ै, से बात जे छै ई गुण हम विजेताके कविता सबमे देखलियनि। कविता कवि जे छै से मैच्योर छथि, हुनकर विचार स्पष्ट छनि आ बड़ा मैच्योरिटीके संग जे छै बहुत रास बात सबके बारेमे जे छै से विजेता गप केलनि हँ ओहि कविता संग्रहमे। आओर हुनका भावना सेहो छनि, मने भावनाके संग कविता केलनि हँ। बहुत अहाँ ठमा देखबै तऽ अहाँ भावुक भऽ जायब। जेनाकि एखन प्रहरी जी कहैत छलखिन हेँ जे कोनो क्रान्ति, चाहे ओ कोनो क्रान्ति होइ, लेकिन क्रान्तिके संगमे दऽ कऽ आओर जे व्यक्ति मरि गेलै ओकर मायके लगै छै जे हमर बेटा मरि गेल, अहाँ देखू जे क्रान्तिमे अहाँके संगमे लोक सब छलाह हे से सब आब सत्ता सुख भोगि रहल छथि, महलमे रहि रहल छथि आ अहाँ जे छै से एहिमे प्राण अपन दऽ देलहुँ। तऽ एहि तरहसँ ओ बहुत भावना छै। आर सब जगह छै, मने नेपालमे भूकम्प एलै भेल छलैए तकर जे छै से एकटा कविता छै, एकटा 9-10 खण्डमे छै, ओहिमे बहुत भावना छै। तऽ भावना आओर सङ्गे सङ्ग मैच्योर विचार, ई दुनूके जे छै से बहुत बढ़िआँ एकटा जे छै अमलगमेशन, एकटा बहुत बढ़िआँ संगुम्फन जे छै से हमरा विजेता के जे कवित्री छथि ओहिमे हमरा भेटल है एकटा पाठकके रूपमे। विजेताके कविताके आकार सब सामान्य छनि, लेकिन ओहिमे हुनकर 5-7 टा कविता एकदम छोट छोट छनि, जे 6-8 लाइन 10 लाइन से कविता सब जे ओकर नाम हम अहाँके कहि दी तऽ जेनाकि सृष्टि, जेनाकि ठेस, अभाव कविता, नग्न गाछ, सम्बन्धक विनिमय, ई कविता सब छोट कविता छै, लेकिन ई कविता सब जे छै से बहुत वोकल कविता छै। छोट छै लेकिन बेसी वोकल कविता छै। तऽ ई बात हम एकटा एकटा पाठकके रूपमे हम जे ग्रहण केलहुँ से कहै छी। तकर बाद हमरा ई कहबाक अइ जे कवित्रीके दृष्टि एकदम साफ छनि, आओर साफ खाली साफे टा कहि देबै ताहिसँ नहि हैत, कविके दृष्टि, कवित्रीके दृष्टि साफ छनि आओर विस्तृत छनि। ओ दाम्पत्य सम्बन्धके बात से करै छथि, एक दिस करै छथि प्रेमक बात करै छथि, तऽ दोसर दिस राष्ट्रके बात सेहो करै छथि। ओ जे छै एक तरफ माँके पिताके प्रति हुनकर भावना जे छनि तकर यदि ओकर सम्प्रेषण करै छथि, तऽ दोसर दिस जे छै से ओ समाजमे पसरल तमाम तरहके व्यतिक्रम सबके दिस जे छै से सेहो नजर दै छथिन। सामान्य मतलब एकटा जे कही जे संक्षेपमे हम यदि 1 लाइनमे 2 लाइनमे कहऽ चाही तऽ हमरा ई कहऽके अछि जे ओ समाजक स्थिति, लोकक त्रास, चतुर्दिक पसरल हिंसा एवं यौन हिंसा, बेरोजगारी, भय, भूख, निराशा, संत्रास, असहजता, अविश्वास, कुंठा, पश्चाताप आदि आदि बात के जे छै से अपन कविता में अनै छथि आ बहुत जे छै से प्रेम के अनै छथि आ बहुत स्पष्टता के संग अनै छथि। ओ हुनकर एतेक जे छै से हम बहुत हुनकर शैलीसँ बहुत प्रभावित भेलहुँ। और हम पहिने जेना कहलहुँ कि हमरा लागल जे हम जेना लिखै छी तेना हमरा लागल, तऽ हम अपन चीजके खराब थोड़े कहबै जे हमरा हम खराब लिखै छी। हमरा बहुत बढ़िआँ लागल विजेता चौधरी हमरा अपन जे हुनकर उम्र छनि एखन, हमरा लगैए जे हुनकर जन्मदिन छनि ओहि हिसाबसँ करीब करीब 40 के आसपास ओ छथि, 35-40 के बीच के उम्र छनि हुनकर। तऽ अपना उम्रमे हुनकर उम्रमे जतेक भारत और नेपालमे लिखल जा रहल छै जे कवित्री सब छथिन ओहिसँ अहाँ तुलना करियौ तऽ अहाँके लागत जे बहुत प्रौढ़ताके संगे जे छै से बहुत मैच्योरिटीके संगे ओ कविता कऽ रहल छथि और हुनकर भविष्य बहुत उज्जवल छनि सेहो हम कहऽ चाहै छी। और हमरा ई अधिकारो अछि जे हम हुनका उज्जवल भविष्यके लेल जे छै से शुभकामना दियनि। एतेक हमरा लागैए कि पहिल जे हमर तोड़ अछि, पहिल पहिल बेर जे हमरा भेटल अछि मौका, ताहिमे हमरा जे छै से एतेक बात कहि कऽ रहऽके चाही। अगिला आगूमे फेर हम कविता जे किछु कविता सब विशेष रूपसँ हम पढ़लियै ओहिपर जे छै से हम फोकस करऽ चाहब। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भाई मनीष अरविंद जी। एकर जे मुख्य मुख्य बिंदु सब जाहि पर अहाँ एखन प्रकाश देलियै, अहाँसँ पहिने आदरणीय प्रहरी जी प्रकाश देलखिन, ई सब बहुत महत्वपूर्ण एहि कारणसँ होइ छै जे एकटा आरंभिक जे सूचना एहि पोथीके सम्बन्धमे से हमर श्रोता लोकनिके, हमर दर्शक लोकनिके भेट रहल छनि। आर जखन एहि सब पर हमसब आर विमर्श करब तऽ ई पोथीके सम्बन्धमे आर जानकारी भेटतनि। आ इएह हमर सबके उद्देश्य छै जे एकटा किताब पर हमसब बात करी, चर्च करी, लोक तक ओ बात पहुँचे जे किताब केहन छै, एहिमे की सब छै। तऽ ताहि लेल असंख्य धन्यवाद अपनेके। आर आब हम कनिक आर आगू बढ़ै छी आर अबै छी अपन तेसर वक्ता लग आजुक एहि आयोजनमे। आर हम स्वागत करै छियनि भाई श्री किसलय कृष्ण जी के। भाई सुनि रहल छी अपने हमरा? भाई किसलय कृष्ण जी, भाई किसलय कृष्ण जी के हमरा लगैए इंटरनेट में किछु समस्या छनि, जाबे तो ठीक करै छथि हम सोझे अबै छी समय के एक रति ध्यान में रखैत अपन अगिला वक्ता लग, श्रीमती शारदा झा जी। श्रीमती शारदा झा जी, ई किताब जे छै से लिखल छै, एकटा कवित्री लिखने छथि, अपन पहिल पोथी लिखने छथि, लेकिन एकटा कवित्री के हिसाब से एकटा दोसर कवित्री के पढ़ैत अहाँके ई पोथी केहन लागल, एहि पर अपन आरंभिक वक्तव्य अहाँ दी। स्वागत अछि। नमस्कार सब गोटे के। और सबसे पहिने हम विजेता जी के शुभकामना दै छियनि आ बधाई दै छियनि जे हुनकर जे कविता संग्रह छनि धाराक विरुद्ध, ओ बहुत नीक संग्रह बनल छनि। आ हुनकर जे कविता सब छनि से भाषा के स्तर पर आ कथ्य के स्तर पर बहुत प्रभावित करैत अछि। आर जेना हमर पैघ वक्ता सब कहने छथि, हुनकर भाषा बहुत स्पष्ट छनि। आर जेना अहाँ प्रश्न पुछलहुँ हेँ जे कवित्री के अथी मे जब हम हुनका पढ़ै छियनि ओहि रूप मे तऽ हमरा केहन लगै छथि, हमरा हुनकर जे कविता सब छनि से कनि जे जनरल एकटा कविता सब हमसब पढ़ै छी जे मात्र सौन्दर्य बोध के कविता या मात्र भावना प्रधान, भावना तऽ हिनको कविता मे छै, मतलब मात्र सुन्दर चीज सबके या अपन पीड़ा के खड़ी दर्शेनाइ हिनकर हुनकर कविता के उपयोगिता नहि छनि। हिनकर कविता के उपयोगिता अहूठाम छनि जे ओ अपन आसपास के जे सिचुएशन छै, जे हुनकर देश समाज के जे अवस्था छै, ओ सब चीज पर नजर रखै छथिन, बहुत सूक्ष्म रूप से नजर रखै छथिन आर ओकर पूरा एकटा दस्तावेज जकाँ लिखै छथिन, ओकरा कोनो चीज के जाय नहि दै छथिन। जेनाकि एकटा जे साहित्यक जे जे अपन उद्देश्य छै जे जीवन विरोधी कोनो आचरण आ कि कोनो तेहन व्यवस्था जे सामान्य लोक जन के दमित करै छै, तक से तकरा ग्राह्य नहि हेबाक चाही, तकरा एक्सेप्ट नहि करक चाही, से हिनकर कविता पूरा नीक जकाँ ओकरा दर्शाबै छथिन। हुनकर कविता सब पूरा मुखर भऽ कऽ ओकरा बहुत स्पष्ट भाषा मे जे हुनकर विरोध छनि तकरा ओ दर्ज करै छथिन। तऽ हिनकर कविता जेना हमसब पढ़ै छियै जे कोनो रचनाकार के अपन कर्तव्य बोध, दायित्व बोध आकि साहित्य बोध हेबाक चाही, से हिनका पूरी तरीका से छनि। आर जे कनिक भाषागत डिफरेंस छै, अंतर छै नेपाल के मैथिली में आ एम्हरका अपन देशक मैथिली में, से कनिक जे अंतर छै से हेबाक चाही आ से छनि। लेकिन ओ बात के बुझबा में कि हुनकर बात के कहबा में कोनो तरहक व्यवधान नहि उत्पन्न करैत छै। आर हिनकर किछु कविता सब जेना कहलखिन जे वेदना के कविता छनि, लेकिन राजनीतिक जे जागरूकता छनि से हिनका में बहुत स्पष्ट रूप से छनि। आर राजनीति सब समय में एकटा रचनाकार लेल समकालीनताक प्रमुख घटक होइत छै, आ से ओ अपन जे बात छनि ताहिमे ओ अपनो लिखने छथिन कविता जे हुनकर संग्रह छनि ताहिमे, जे कविता हमरा लेल नैतिक आक्रोश युक्त आ आत्माभिव्यक्तिक माध्यम रहल अछि, जे जीवन आ परिस्थिति असहज आ उपेक्षित भेल समय में स्वतः प्रकट होइत रहल अछि आ होइत छल। से कहबाक मतलब जे समाजक प्रत्येक गतिविधि पर हिनकर नजर रहै छनि। आर चाहे ओ हिनकर बहुत रास कविता सब जे छनि से जेना माओवादी विद्रोह छनि या जन आन्दोलन या मिथिला राज्यक संघर्ष, जेना मनीष जी सेहो कहलखिन जे जाहि तरहक कविता जे तरहक वेदना के ओ शब्द देने छथिन बहुत मार्मिक छै। आ हमरा सबके जे हमसब एहि पार रहै छी, हमरा सबके हुनकर कविता पढ़ि कऽ मोन होइया जे जानिए जे नेपालक जे राजनीतिक अवस्था छै से केहन छै, केना लोक ओहन अवस्था मे रहै छै, कोना कऽ जीवन यापन करै छै, केहन संघर्ष छै, से ताहि लए ओ ओ विचार उत्पन्न करै छथिन पाठक के मोन मे। तऽ हमरा बहुत सफल लगैत अछि हुनकर कविता संग्रह आ एक बेर फेरसँ हुनका बहुत बधाई दै छी। आ बाकी बात फेर अगला बेर मे कहब। धन्यवाद शारदा जी। अहाँ जे हमर पहिल वक्ता दोसर वक्ता जे बात सब कहलनि ताहिमे किछु आर बात सब जोड़लहुँ, ताहि लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आगाँ बढ़ै छी आ अपन अगिला वक्ता लग अबै छी, भाई किसलय कृष्ण। आब अहाँ हमरा देखा रहल छी स्क्रीन पर, उम्मीद अछि जे अहाँ सुनि रहल हैब कि आवाज पहुँच रहल है अहाँ तक? जी आवाज आबि रहल अछि। बहुत बढ़िया। तऽ भाई हम आब अहाँ लग अबै छी और अहाँ से हम निवेदन करै छी जे अपने कृपया अपन एहि किताब के पढ़लाक बाद जेना जे अनुभव भेल तकरा कनि संक्षिप्त एहि चरण में कृपया प्रस्तुत कयल जाय। सर्वप्रथम सब गोटा के अभिवादन आदरणीय प्रहरी जी, मनोज भाई, शारदा जी, मनीष भैया, विजेता जी, सब गोटा के अभिवादन संग देखियो लाइव से जुड़ल छी हुनको अभिवादन और क्षमा चाहब जे हमरा नेट संग नहि दऽ रहल यऽ, तहन हम स्थान परिवर्तन केलहुँ हँ, नीचा से छत पर एलहुँ से बैकग्राउंड देख के लगैत हैत आप सबके, बदलि के प्रयास में छी। आब एहिठाम इजोत के समस्या यऽ जे इजोत कते काल जे छै से संग दैये, तऽ ताहि लए कऽ हमरा जे किछु कहबाक अछि से हम जल्दी कहि लेबाक प्रयास करै छी। विजेता चौधरी, विजेता चौधरी जे छै से कहल जाय तऽ हमरा सभक पीढ़ी के एकटा परिचित नाम छै कि कथा साहित्य में आ कविता साहित्य दुनू में पाया ओहि पारक जनकपुरक, और अपन हिनकर दृष्टिबोध छनि, अपन बुझब गुनब छनि हिनकर, और ताहि दृष्टिबोध के लऽ के विभिन्न नेपालीय राजनीतिक उथल पुथल जे छै से नेपाल में माओवादी आंदोलन हो या राजतंत्र आंदोलन हो, ओहिठुमका जे समकालीन उथल पुथल छै मुख्यतः धारा के विरुद्ध जे छै के बेसी कविता 119 में तऽ बेसी कविता ओहि पर हमरा केंद्रित बुझाइया। और जँ आबे वाला समय में नेपाल के आंदोलन के इतिहास लेखन जे हुए माओवादी सबके, लेकिन साहित्य में जहाँ ताकल जा सकैया तऽ एक दूटा जे महत्वपूर्ण संग्रह मैथिली साहित्य में भेटतै ओहिमे एकटा धारा के विरुद्ध सेहो रमेश रंजन के संक्रमण में जेना नेपाल के माओवादी आंदोलन हो कि राजतंत्र विरुद्ध सत्ता के आंदोलन हो, ओहि सब पर निखर के विचार एलैया, कविता एलैया। तहिना धारा के विरुद्ध में सेहो लोक पहिने अचानक एखन जे कविता लेखन एखुनका दौर में जे भऽ रहल यऽ मैथिली में कविता लेखन और खास कऽ के कवयित्री सब जे आबि रहल छथि हुनका सबके विषय सँ फराक विषय धारा के विरुद्ध छै। एकाएक लोक सोचि सकैया धारा के विरुद्ध जे छै स्त्री विमर्श पर हेतै, जेना केओ स्त्री के मौन लए के आबि रहल छथि तऽ केओ स्त्री के दुनिया लए के आबि रहल छथि। लेकिन विजेता जे आयल छथि से ओ जे देश में एखन रहि रहल छथि पाया के व्यापार, ओ देश के जे समकालीन उथल पुथल छै ओहिठुमका जे चिंता छै ताहि पर केंद्रित हिनकर कविता सब छनि। प्रायः किछु किछु कविता के छोड़ि देल जाय, प्रकृति के कविता से छनि, प्रेम के कविता से छनि, ई सब छनि। और हिनकर अपन जे छै से जे विचार छनि से सब कविता में स्पष्ट झलकै छै। लेकिन हम एतऽ ई कहऽ चाहब एकटा जे मैथिली कविता के जखन गप होइ छै तऽ ओ विद्यापति युग हुए कि तकर बाद चंदा झा युग हुए, ओहिठमा आबि कऽ परिवर्तन भेलै, आ कि फेर राजकमल यात्री के युग हुए, ओतऽ तक कविता जे छै से मैथिली कविता अपन यात्रा ओहि हाइट तक चलि गेलै हँ मैथिली कविता के। तकर बादो के जे पीढ़ी छै एकटा, चाहे ओ अग्निजीवी पीढ़ी हुए वा अग्निजीवी पीढ़ी के बाद नारायण जी, रमेश, तारानंद वियोगी, किसलय जी के फेर संभवतः जे छै से ई समस्या आबि रहल छनि इंटरनेट वाला। प्रायः सब आयोजन में हमसब एहिसँ कनि मनि जे छै से प्रभावित होइते टा छी, आइ सेहो भऽ रहल छी। उम्मीद करै छी जे जल्दिए कृष्णा जी संपर्क फेरसँ जुड़त हमरा सभक संग, आ तखन हमसब हुनक बात के आगू बढ़ायब, हुनकासँ आर सुनब। ताबत हम जे छै से धन्यवाद दै छी अपन सब वक्ता लोकनि के जे बहुत सुन्दर से बहुत बढ़िया से समय के ध्यान में रखैत अपन अपन वक्तव्य देलनि, जाहिसँ हमर सभक ई आयोजन एखन धरि बहुत बढ़िया से ससमय चलि रहल अछि। एहि संग जे छै से हम एहि प्रथम चरणक जे छै से समापन करै छी आ शीघ्र ही दोसर चरण में भेटै छी एकटा छोट सन अल्प विराम बाद। नमस्कार, एक बेर पुनः अपन समस्त दर्शक श्रोता लोकनि के स्वागत हमारे कार्यक्रम में। आजुक एहि पोथी पर चर्चा में पोथी जाहि पर हम सब चर्चा कऽ रहल छी से थिक विजेता चौधरी जी पहिल कविता संग्रह धाराक विरोध, आर एहि पर हमरा सभक संग जुड़ल छथि श्री मनीष अरविंद, श्री परमेश्वर झा प्रहरी, श्री किसलय कृष्ण, श्रीमती शारदा झा। संगहि हमरा सभक संग छथि लेखिका विजेता चौधरी स्वयं। पहिल चरण में हम सब जे छै से किछु आरंभिक वक्तव्य सुनलहुँ अपन वक्ता लोकनिसँ। आ आब हमसब अबै छी दोसर चरण में। एहिमे हमसब जे छै से किछु विस्तार में गप करब एहि पोथीक संदर्भ में, एहि पोथी में जे कविता सब अछि तकर संदर्भ में। आर एहि लेल हम एक बेर पुनः स्वागत करै छियनि श्री परमेश्वर झा प्रहरी जी सँ। तऽ सर, अपन पहिल वक्तव्य में अपने कहलियै जे ई लेखिका जे छथि से ट्रेजिडी प्रधान से हिनकर कविता देखऽ में अबैत अछि। किताब में मार्मिकता सँ भरल अछि, संवेदनशीलता सँ ओतप्रोत अछि, आ संगहि संगहि जे लेखिका स्वयं अपन जे हुनकर प्रकथन छनि ताहिमे कहै छथि जे हम विद्रोहक स्वर जे अइ से हिनकर मुख्य स्वर छनि। तऽ एहि सबके देखैत कनि जेना पहिल चक्र में अपने कहलियै जे आर किछु कहबाक अछि, तऽ से सब अपने केना की देखै छियै, केना एकरा जे छै से एकटा पाठक के रूप में, एकटा लेखक के रूप में एकरा केना ग्रहण करै छियै, एकरा हमरा सबक सामने में कनि विस्तार में लाबी। तऽ स्वागत है सर अपने श्री परमेश्वर झा प्रहरी। धन्यवाद। देखू, कविता दर कविता नहि गिना कऽ जेना एकटा खास देखियौ, एहि जे भूमिका शीर्षक के कविता छनि हिनकर, ओहिमे की मार्मिक छै जे एकटा देखायल जा रहल छै जे नाट्यमे भाग लेबऽ वाली महिला छै, तो नाटक करै छथिन तरह तरह के चरित्र के स्टेज पर, आ अंतमे कहै छथिन जे हम तऽ स्त्री के चरित्र के केनाइ नाटक से बिसरिए गेलहुँ। ओ बहुत हमरा मार्मिक लागल जे बाकी तऽ सब बहुत मने सक्षमतासँ निभा देलखिन, बहुत ताली बजलनि, बहुत बढ़िआँ भेलनि, लेकिन सब खतम केलाके बाद जहन पट्टाक्षेप भेलै तहन हुनका लगलनि जे असल बात तऽ कहनाइ ओ बिसरिए गेलखिन या देखौनाइ बिसरिए गेलखिन। ई बहुत भावपूर्ण बात छै। एहि चीजके अगर महीनीसँ पकड़बै तहन एहिपर सोचब विचारब बादमे सब केओ ई की कहि गेलखिन। तहिना बहुते सन जेना एकटा छनि हिनकर जे कविता जाहिमे ऊपरसँ उतरै छै पहाड़सँ सामान बेचऽ लए आ फेर चल जाइ छै, तऽ ओहिमे की बिकेतै, की केना की हेतै, ओकर बहुत बढ़िआँ मने चित्रण केलखिन हेँ। नेपालके हम गेलहुँ हेँ नहि बेसी, लेकिन अगल बगलसँ देखने छियै। जेना नेपालके पश्चिमी सीमामे हम छलहुँ हेँ तऽ धारचूला हुए चाहे जिप्ती पोस्ट हुए, हम देखने छियै कते कठिन जीवन छै। काली नदी के ऊपर मे एकटा गाछ खसा कऽ ओहि पर लोक आर पार होइत रहै छै। जीविका कठिन छै, उम्हर जंगल बहुत छै आर नहि छै, संसाधन नहि छै। जहन ई कहै छथिन जे एक ओ भात वाला जे छनि एकटा, जाहिमे ओ कहै छथिन जे ओ छल एक बला भात वाला छनि कविता एकटा, जाहिमे देखै छथिन जे एकटा भात लेल आदमी केना बिका जा रहल है पेट के लेल, केना लाल झंडा के गाड़ी में बैस जाइ छै, केना बर्बाद भऽ जाइए ओहि पाछू, से बहुत जे चित्रण केलखिन हेँ बहुत सही छै। बहुत अहाँ देखबै जहन उम्हर जेबै कतहु तऽ उम्हरका देख कऽ हमरा एखनो याद मोन पड़ैए, बहुत दिन पहिने देखने छलियै, लेकिन एखनो वएह अवस्था हेतै प्रायः। आर हमरा सभक सेनामे सेहो बहुत सन नेपालक लोक काज करै छथि। बहुत हम मने जते प्रशंसा कयल जाय से कम, कहियो नहि बुझायल जे ओ आन देशके छथिन या सब दिन एकदम अपन देश जकाँ ओ सब तत्पर भऽ कऽ सेवा करै छथिन। लेकिन हिनकर जे छनि लेखिकाके जे पकड़यवला गप सब छनि से देखू, हिनकर भाषा हम पहिनो कहलहुँ जे भाषा ओ नहि छनि जे ई नेपाली शब्द केलखिन हँ से नहि छै। हम कहै छी मैथिलीमे ई ठेठ मैथिली शब्दक उपयोग केलखिन हँ। किछु ठेठ शब्द छै जकरा हमसब उपयोग केनाइ छोड़ि देलियै ये, तकरा ई सामने अनलनि हँ, जे शायद एखनो नेपालमे आपसके बोलचालमे बचल अइ हमर सबके मैथिलीके भाषा। ओ जे दोसर बात छै जे देखियौ मिथिलाके हम पहिनो पछलो जे डिस्कशन भेल छल ताहिमे कहने छलहुँ हेँ जे महिलाके बुद्धिमत्ता पर तऽ कतहु सवाल नहि छै, कतहु रोक नहि छै। हेमेन चंद्र राय चौधरी अपन किताब पॉलिटिकल हिस्ट्री ऑफ इंडिया मे लिखने छथिन जे मिथिलाके कहियो सैन्य बल के नहि छलैए योग्यता बेसी, लेकिन अपन दिमागक अपन ज्ञानक बलसँ पूरा संसार पर शासन करै छल। एहि चीजके हमरा सबके हमेशा याद रखऽके चाही। आ ओकर सेनानी सब एखनो एहि रूपमे कवि होथि लेखक होथि से एखनो जीविते छथिन, एखनो हमर सब परम्परा चलि रहल है। हालाँकि कनि हमर सबक जे क्षमता मलिन भऽ गेल है ओतेक नहि जतेक प्राचीन समयमे छलैया, लेकिन ओ मने एकटा बहुत नीक बात छै जकरा ई बहुत ढङ्गसँ कतहु कतहु आध्यात्मके सेहो अनलखिन हेँ बीचमे। लेकिन ओहिमे जेना एकठाम लिखने छथिन जे कुंती आ द्रौपदीसँ लऽ कऽ सीता धरि, ओहिमे हम क्रम सुधारऽ चाहबनि जे सीता कुंती द्रौपदीसँ प्रायः 2000 या 3000 वर्ष पहिने छलखिन हेँ, रामायण मने त्रेता आ द्वापर। तऽ सीतासँ लऽ कऽ कुंती द्रौपदीके ओ सिक्वेंस होना चाही, से हमर जे अपन हमरा देखाइ पड़ल से हम कहि रहल छी, कोनो हम निंदा नहि कर रहल छी। बहुत बढ़िआँ सन्दर्भमे ओ बातके लिखलखिन। आर संवेदनशीलता तऽ खैर प्रखर छनि, जे पिताके निधन पर जे लिखलनि हँ कविता, से मने पिताके बाद वाला जे कविता छनि ओ तऽ मने बुझू जे ओ जेना पप्पा अहाँके गेलाके बाद ओ जे लिखलनि हँ ओ मार्मिक छै, बहुत मार्मिक छै। केना परिवार एकदम छिड़िया जाइ छै, केना सब चीज बिखरि जाइ छै, से बहुत नीकसँ देने छथिन। आर समाजके सेहो ओहिमे व्यंगो छै, बहुत सटीक हुनकर छनि ई कहनाइ बेटीके मर्म छै जे मने अर्थीके कंधा देबाके अधिकार नहि दै छै समाज। ई सब बहुत बढ़िआँसँ ओकरा विवेचित केलखिन हेँ, ओकरा वर्णित केलखिन। भूकम्प वला जे प्रसंग कहलनि से भूकम्पो वलामे हमहूँ छलहुँ ओहि समय, भूकम्पमे गामेमे छलहुँ हेँ, तऽ नेपालमे तऽ खैर बहुत भारी क्षति भेलै। हमरा सब दिस खाली झूला झूला कऽ छोड़ि देलक 2-3 बेर, लेकिन ओहिमे तते हड़कम्प छलैए जे की कहू, कते तरहक अफवाह छलैए, की छलैए, केओ कहै जमीनक पानि सुखा गेलै, केओ किछु कहै, खैर लेकिन ओकरा ई ततेक विस्तारसँ आ बहुत नीकसँ चित्रित केने छथि, बहुत प्रभावशाली ढङ्गसँ चित्रित केलखिन हेँ जे मनुक्खक पीड़ा ओहिमे जे छलैए, केना लोक पिचा पिसा गेल, ढहैत पहाड़सँ, ढहैत मकानसँ, पैघ पैघ घर सब केना ढहि गेलै, से सब जे वर्णन केलनि हेँ। आर ओहिमे अपनो जोड़ि देलखिन हेँ जे जे निशानी एकटा छलनि हेँ से सेहो ढहि गेलै। तऽ ओहि सब तरहक बातके बड़ा नीक ढङ्गसँ प्रस्तुत केलनि हेँ। आ बाँकी सबमे सम्बन्धक विनिमय कविता होइ, चाहे घायल मनक आईना होइ, से मने पढ़ऽ जोगर छै। किछु छन्द सब तऽ ओहिना एखनो ओहिनो याद आबि रहल है, हम लिखलहुँ हँ नहि, हमरा लगमे पोथी अइ ओना सामनेमे, कहब तऽ ओकरो हम व्याख्या कऽ देब, लेकिन हमर कहैके मतलब अइ जे सबठाम समय खराब वला चलि रहल अछि। ई जे छै तहियोमे देखियौ कतेक मार्मिक यथार्थ छै। तऽ हिनकर जे कविता छनि, जेना दोसरो गोटे सब कहलखिन हेँ, जे लगै छै जेना जानल बुझल परिवेश तऽ छैहे, मिथिला छी, एहियो कात छी, ओहियो कात छी, एके मिथिला छी हमसब। आर लेकिन एकटा बात हम हिनकासँ पूछऽ चाहबनि जे अपन कविता सबमे जतऽ बिछोह के वर्णन केलखिन हेँ, तऽ ओहिमे सऊदी वाला स्वामी के चर्चा केलखिन हेँ, लेकिन हमरा लगैया जे लाखों वा करोड़ों नेपालक लोक भारतो में काज करै छथि, भारत के चर्चा ई किया परहेज कऽ गेलखिन? शायद एखनका समय के देखैत लोक सब तमसा जेतनि, भारत भारत करथिन, तऽ से भऽ सकैया, तैं ओहि चीज के नहि चर्चा केलखिन। किया तऽ हमरा तऽ जतऽ गेलहुँ जिंदगी भरि सगरे, कहलहुँ ने, सेनासँ लऽ कऽ आ व्यक्तिगत समाजमे से सबठाम भेटैया नेपालक लोक। बाकियो सरो सम्बन्धी, दूटा मामी छथि हमर नेपालके, दूटा ममियौत बहिनके विवाह अइ नेपालमे, तैं ओ जे ओ सम्बन्ध छै ओहिमे भारतक चर्चा नहि कतहु केलखिन। तकर हमरा कनि कृति भेल जे किया एना छोड़ि देलखिन भारत संगे जे सम्बन्ध छै नेपालके। आइ भने चीन वर्चस्व देखा रहल छै, आइ चीनके टीम सेहो आइयो नेपालमे छै, ओकर फरियाबऽ लेल जे झगड़ा छै तकरा, लेकिन हमसब कतहु किया पिछड़ि गेलियै ओहि सब बात पर कोनो बात लिखल लिखबो नहि केलखिन, चर्चो नहि केलखिन। कमसँ कम भूमिको टा मे तऽ इशारा करितथिन जे कतऽ हमसब पछुआ गेलियै, भारत कतऽ पाछू हटि गेलै, नेपालसँ दूर किया भऽ गेलै। आर ओना मने भाषाके हिसाबसँ जते अहाँ देखियौ पहिनो लिखल छै, नेपालके इतिहास लिखने छथि कवितामे एकटा मैथिल सिंह जी, ओहो हम पढ़ने छी, आ फेर ओकरा पद्यमे सेहो लिखलखिन। तऽ ई जे छै से गद्यमे सेहो लिखलखिन ओहि चीजके। बादमे अमरनाथ झा, डॉक्टर अमरनाथ झा के कहला पर मिथिलोके इतिहास आ ओहोके शामिल केलखिन ओहिमे। तऽ ई जे सम्बन्ध जे छै ने, जेना नेपालके राजवंश छलैया, तऽ ओ कोन छलैया? वएह कर्णाट वंशीय सब छलाह जे बादमे उम्हर माइग्रेट कऽ गेलखिन। जहन इम्हर सल्तनत के प्रेशर बढ़लै तऽ चल गेलखिन। आ ओ जे वंश छै जे महाराज महेंद्र वीरेंद्र वाला वंश छै, से ओही हुनके सबक वंशज छथिन। तऽ ओहि चीजके अगर महीनीसँ देखबै तऽ बहुत नजदीकी सम्बन्ध छै। आर लेकिन पहिने मने एखन हमसब चूँकि कविके डिस्कस कऽ रहल छी, कवित्री के, तऽ हिनकर संवेदनशीलता महीनी हम फेरसँ एक बेर कहब, आ कविताके चयन बहुत ढङ्गसँ केलनि, विस्तारसँ लिखलनि, आर बहुत नीक सेवा छै ई मैथिली भाषाके। किया तऽ आगू जे लोक पढ़त बहुत बातके बुझतै। हम लगैया एहि पीढ़ी या किछु दिनके बाद लोकके नहि बुझल रहतै जे कोन तरहक संघर्ष भेल छलैया नेपालमे, की छलैया मधेशिया संघर्ष आर ऊपर पहाड़ीके संघर्ष, आ कि कतेक कठिनाइ छलैया लोकके। लेकिन हिनकर कविता सब दिन लेल एकटा धरोहर रहतै, जकर रेफरेंस लऽ कऽ लोक बुझि सकै छै जे कोन तरहक संवेदनापूर्ण समयसँ लोक गुजरल हैत ओहि समयमे। दोसर हमर आग्रह हिनकासँ हैत जे ई जे साल जे लिखै छथिन, तऽ ई तऽ लिख देलखिन, आ ओहिमे ई देखऽ के छै जे जे विश्व प्रचलित साल छै ईस्वी सन, ओकर ब्रैकेटमे जरूर संदर्भ दऽ देबाक चाही। नहि तऽ जे नहि मने प्रचलित नेपालमे प्रचलित सालसँ जे नहि परिचित अइ, ओकरा कन्फ्यूजन भऽ सकै छै, ओहिमे कनि संशय भऽ सकै छै जे कोन सालके चर्चा कऽ रहलखिन हेँ। हमसब तऽ बुझै छियै, जहन भूकम्प लिखलखिन हेँ तऽ 2015 वला भूकम्प छै, लेकिन आगू चलि कऽ किताब तऽ एक दिनका नहि छै, आगुओ लेल छै, तऽ ओहि लेल तखन लोकके ओहि लेल कठिनाइ नहि होइ, से हमर आग्रह छल हिनकासँ। आर दोसर हमर आग्रह रहत लेखक लेखिकासँ जे जे आक्रोश छनि जिनकर, स्वाभाविक छै, जतऽ जे मने शोषित छै, प्रताड़ित हेतै, ओ आक्रोश रखतै मनमे, ओकरा कनि कम कऽ कऽ नीक नीक बात सब पर बेसी जोर देथुन, ताकि समाजमे सौहार्द बढ़े। आ मने एकटा ई हम देखै छियै बेसीतर होइ छै कि जे सबटा आक्रमण पुरुषे पर भऽ जाइ छै। जरूरी थोड़े छै, दुनू पक्षके रहै छै किछु ने किछु आक्रामक, तऽ आक्रामक प्रवृत्ति तऽ सबमे रहै छै। तऽ ओहिमे ओहि चीजके बुझैत, सब पढ़ल लिखल छी, बुझनुक छी, ओहि सब चीजके बुझैत से ओहि ढङ्गसँ ओकरा मने अगला जे किछु लिखती ताहिमे ओहि तरहसँ सम्हारक कोशिश करथिन। तऽ हम तऽ एखन एतबे कहब। आर जी बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत हम विश्वास है हमर लेखिका सबटा सुनि रहल छथि, गुनि रहल छथि, कतौ ने कतौ नोट कऽ रहल छथि। आ हिनका जे प्राप्त हेतनि एहि चर्चासँ से इएह प्राप्त हेतनि जे एकटा वरिष्ठ लोकनिक दिशा निर्देश कतेक मूल्यवान होइ छै से हम सब गोटा जनै छी। निश्चित रूपसँ विजेता जी जे छै से एकर संज्ञान लेती। बहुत वस्तुनिष्ठताक संग अपने जे छै से एकर विश्लेषण केलिए पोथीके, ताहि लेल अहाँके विशेष आभार। आर आगू बढ़ै छी, भाई अजीत जी हमरा सब संगे जुड़ला है, किसी जी के दिक्कत भऽ रहल छनि। जेनाकि हमसब जनै छी हमर संकट मोचन भाई अजीत जी छथि, एहन एहन स्थिति में वएह आबि कऽ जे छथि से एहि घर के ढह से बचबै छथि। तऽ आइ पुनः हमरा सब संगे जुड़ल छथि भाई, अहाँके अहाँसँ निवेदन जे अहाँ बनल रही। एकटा प्रश्न जे छै से आबि रहल अछि फेसबुक पर कमेंटक माध्यमसँ। ई जे छै से ई कार्यक्रम के जे ई चक्र जे जाहिमे हमसब कनि विस्तार से गप कऽ रहल छी तकर एकदम प्रथमे चरण में ई प्रश्न आबि रहल अछि, बहुत नीक बात। प्रश्न एना छै जे संग्रह के जे नामकरण छै धाराक विरुद्ध से कतेक जे छै से जस्टिफाइड भेल छै एहि एहि पोथी में एकर कविता सभक माध्यमसँ। तऽ ई प्रश्न जे छै से हम भाई अजीत जी लए रिजर्व रखने छी। हमरा एखन इच्छा छलए जे हम भाई मनीष जी लग अबितहुँ, लेकिन हमरा बुझा रहल है जे कोनो कारणसँ ओ फेर डिस्कनेक्ट भेल छथि एखन, तैं हम समय के व्यर्थ नहि करैत सोझे अबै छी भाई अजीत जी लग। आर वएह प्रश्न जे एकटा छै से ई धाराक विरुद्ध में धारा की छै आ ओकर विरोध की छै। लेकिन अहाँ से प्रश्न पूछऽ से पहिले हम कनि संदर्भ अपन पाठक तक लऽ जाय चाहब जे ई पोथी में ई धारा आ एकर विरोध, तऽ विरोधक बात तऽ भेलै, हमर पूर्व वक्ता सब सेहो कहलनि हेँ जे विरोधक स्वर जे छै से मुखर भऽ कऽ आयल छनि कवित्री के कविता सबमे। लेकिन हम यदि कनि संदर्भ एक बेर फेरसँ कहै छी जे लऽ कऽ आबी अपन श्रोता सब लग, अपन पाठक सब लग, तऽ एकर जे पहिले कविता छै से छै शीर्षक कविता। पोथी के जे शीर्षक छै धाराक विरुद्ध, सएह कविता धाराक विरुद्ध। पूरा कविता हम नहि, एकर अंतिम एकटा जे छै से पैराग्राफ जे कविता के छै से हम पढ़ि कऽ सुनबै छी जे शोषक आ सामंतवादी टुटपुजिया सबके हाक दैत ललकार करैत उठल छैक व्यवस्थाक विरोध में सीमांतकृत सभक एक स्वतंत्र धाराक स्वर, एक बुलंद स्वर धाराक विरुद्ध। ई भेल एकटा। आ दोसर बहुत महत्वपूर्ण हम कविता बुझै छी एकरा, आ तैं जे छै से हम एकर चर्चा करब भाई जी तक पहुँचबा से पहिने। कविताक शीर्षक छै जीवैत शालीक। एकर जे एकटा अंश हम मात्र पढ़ि कऽ सुनबै छी जे जनकपुर देवी चौक के प्रांगण में शालीक संग ठाढ़ ओ वृद्धा मांगि रहल अछि अपन बेटाक बलिदानक हिसाब, ओकर खूनक मोल। एकर बादक पैराग्राफ के कनि ध्यान से सुनै जेबै। सत्ता लोलुप कथित क्रांतिक नायक सबके आह्वान करैत कहैछ, फाड़ि लए अपन क्रांतिक लाल किताब, अपन साम्यवाद मार्क्सक सिद्धांतक पतरा पोथी। वाचाल देवी चौक अचानक स्तब्ध आ मौन भऽ जाइत छैक, जेना ककरो मृत्युक शोक में 2 मिनट के मौन धारण कऽ लेने हो। भाई अजीत जी, हम सब बराबर ई सुनैत एलहुं हैं, बहुत लोकक मुंह से ई बात एखन धरि हम सुनलहुं हैं जे प्रगतिवादी धाराक जे लेखक सब छथि तिनका पर आरोप लगैत रहलनि हैं जे अहाँ सब जे छै से वामपंथ के पक्षे में खाली बात करै छी, ओहिमे जँ कतौ कोनो कमजोरी छै तऽ ताहि पर जे छै से साफ बचि कऽ निकलि जाइ छी, ओहि पर कोनो अहाँ सबके बात नहि होइया। तऽ ई एक तरफ जे छै से अहाँ सब एकतरफा बात मात्र करै छी। ताहि संदर्भ में एखन जे हम किछु अंश सब पढ़लहुँ हेँ या हिनकर पूरा के पूरा कविता संग्रह में जेना कविता सब पढ़ै छी, ओ पढ़लाक बाद में से अहाँके की बुझाइया जे ओ आरोप सबके संदर्भ में ई सब कविता सब केना भऽ कऽ एलैया? आ दोसर जे ई एकटा प्रश्न हमरा सबक सामने आयल रहए जे की धारा आ तकर विरोध में की, तऽ एहि सब पर कनि अपने अपन बात रखितियै तऽ नीक लगतै। सबसँ पहिने तऽ से प्रणाम करै छियनि सबके, अपन प्रतिभागी लोकनिके आओर दर्शक लोकनिके सेहो। किसलय जी अचानक से हुनकर नेट समस्या भऽ गेलनि, तऽ हमरा से एहन स्थितिमे से पैनल सबके सहयोग करबाक लेल से एलहुँ अछि। और एकटा प्रकाशक के रूप में एहि किताब के छपै काल में जे एकरा पढ़लियै तऽ से हमर स्मृति में अछि, और बीचो में एहि कविता सबके पढ़ैत रहलियै, तत्काल तऽ नहि पढ़लियै, लेकिन हमरा जे एकर बहुत रास बिम्ब और प्रतीक सब से स्मरण अबैया, जेना शालिक ओ स्टेच्यू भेलै, मूर्ति भेलै, और जनकपुर के या आनठाम भारतो में, नेपालो में, दुनिया में कएटा स्टेच्यू कएठाम ठाढ़ छै, तऽ ओ तऽ ओहि पर अबै छी। तऽ पहिने जे मूल प्रश्न जे मनोज जी अहाँके छल ताहि पर बात करै छी। अपना सब एहिठाम एकटा से सामान्यतया से बोलचाल में एकटा फकरा छै जे लीक छाड़ि तीन चले सायर सिंह सपूत। तऽ लीक छोड़ि कऽ चललैए धाराके विरुद्ध तखने शुरू भऽ जाइ छै, ओ लीक पर जखने नहि चलै छै ओ अपन पद चिन्ह बनबै छै, तऽ ओ स्वाभाविक छै जे ओ अपन से रास्ता बनबैके क्रममे से जे धारा छै ओहि धाराके या तऽ ओ समानान्तर चलतै अपन लीक बनबैत, या धाराके विपरीत चलतै। लेखक लग ई दूटा स्थिति छै नीक लेखक लग। और दोसर एकटा होइ छै जे अहाँ प्यारे पर प्यार रखैत, पदचिन्ह पर पदचिन्ह अपन प्यार रखैत से आगू बढ़ू। ई धारा के विपरीत चललखिन। अभी धारा की छै, ई कविता के टोन में, ई कविता संग्रह के धारा की छियै, तऽ अहाँ नेपाल के इतिहास में झाँकियौ। पिछला 20 साल जे नेपाल के जे हिनकर भोगल परिस्थिति छै, स्थिति छै, ताहिमे की छै जे राजा के हटला के बाद से या ओकरा हटबै के क्रम में ओतऽ एकटा युद्ध भेलै, ओकरा से नेपाली जनता जनयुद्ध के नाम देलकै, जनसंघर्ष के नाम देलकै। और ओहि जनसंघर्ष में से की भेलै जे से बाहर के दुनिया में ओ जनसंघर्ष जे गेलै से माओवादी के रूप में से गेलै। एहि कविता में से अहाँ देखबै कि जे ओहि जनसंघर्ष के जे फलाफल छै ओकरा से आंशिक सहमति रखैत ओकर जे नुकसान पक्ष छै ताहि पर से लेखिका अपन मंतव्य रखलखिन हँ, से शुरू से अंत तक। और एहि वनस्पत में से नेपाल में दूटा संग्रह जे हाल में एलैया, एकटा तऽ संग्रह नहि छियै, एखन प्रकाशित नहि भेलैया, रमेश रंजन के नाटक सखी, जे मूलतः कथा छियै जे हुनकर फुलवा हरण में प्रकाशित छै ओ कथा, बाद में ओ जे छै से एलैया से नाटक रूप में और बहुत चर्चित भेलैया, प्रकाशनाधीन छै सेहो बात। आ हिनकर प्रकाशित भेलनि धारा के विरुद्ध कविता, एकटा नाटक छियै और एकटा कविता छियै। रमेश रंजन के जे कविता नाटक छनि से रमेश रंजन के जेना हमसब जानै छी जे ओ से वाम धारा के से एकटा चिन्हित नाम छथि। आ विजेता जी के हमसब ओहि रूप में नहि जानै छियै, हिनका कहि नहि सकै छी जे ई वाम छथि, प्रगतिशील कहै छियै। तऽ एकटा चिन्हित वाम और एकटा चिन्हित प्रगतिशील, लेकिन अहाँ देखियौ से दुनू के निशाना पर से दुनू के जे नाटक छै और कविता छै, दुनू के केंद्र में से ओतुका पीड़ित जनता छै। और ओ पीड़ित जनता के जे जनसंघर्ष में जे पीड़ित भेलैया सेहो, और जे जनसंघर्ष में सब पहिलुका जे पीड़ित छै आम गरीब सेहो छै। हाँ भाई, हाँ, कनि धारा ओकर अलग छै। नहि, एक बेर हम कनि अहाँके एहिठाम रोकै छी, क्षमा मंगैत। ठीके कहलियै जे धारा तऽ स्थापित छनि हिनकर, अपन एहि पोथी से स्थापित करै छथि, लेकिन जे बात हम शुरू में से पूछने रही जे एकटा आरोप जे प्रगतिवादी लेखक पर लगै छै, तऽ ताहिठाम जे छै से एकटा रिस्पॉन्स यदि कहियै तऽ ई रहै छै जे एकटा प्रगतिवादी लेखक कोनो पार्टी, कोनो खास पार्टी के विरोध में नहि लिखै छै, ओ सत्ता के प्रतिपक्ष में ठाढ़ भऽ कऽ जे छै से सर्वहाराक बात करै छै। तऽ एहिठाम ई मामला नहि छै जे हमर सरकार के चला रहल है, जँ ओ सत्ता अइ तऽ ओकर प्रतिपक्ष में ठाढ़ भऽ कऽ हमरा गप करबाक अइ आ आम लोकक बात अनबाक अइ। ताहि संदर्भ में एहि बात के हिनकर ई पोथी की स्थापित कऽ रहल छनि, आ कऽ रहल छनि तऽ केना कऽ रहल छनि? हँ हँ, कऽ रहल छनि। देखियौ, सबसँ पहिलुक बात तऽ इएह छै जे अहूँ कहलियै जे सत्ता के पक्षकार नहि होइ छै, लेखक तटस्थ नहि होइ छै। तटस्थता स्वयंमे एकटा अपराध छियै, आओर लेखकक तटस्थता तऽ सबसँ पैघ जे छै से अपराध श्रेणीमे छै। लेखक होइ छै पक्षकार, लेखक होइ छै पैरवीकार, लेखक होइ छै जनता के संग में ठाढ़, ओकर संघर्ष, ओकर योजना के से लोक लग राखै वाला तार्किक रूप से। तऽ लेखक तऽ तटस्थ नहि हेतै ने, ओ तऽ जनता के पक्षकारे हेतै, जनता के पक्ष में छै, ओ निष्पक्ष नहि होइ छै, ओ जनता के पक्ष लै छै। तऽ जनता के पक्ष लै छै तऽ ककरा खिलाफ? तऽ या तऽ शासन तंत्र के खिलाफ, शासी निकाय के खिलाफ। ओ शासन तंत्र कतऽ छै? केवल संसदे में नहि छै, ओ मुखिया सरपंच से होइत और अफसर से लेत होइत, ओ बिहार या स्थानीय प्रांतीय स्तर से होइत, ओ केंद्रीय स्तर तक जाइ छै। ओ पक्षकार होइ छै जनता के। तऽ एहिमे वएह कहऽ चाहलहुँ जे शासन एखन नेपाल के शासन में रमेश रंजन के सरकार छै, और रमेश रंजन अपन सरकार के खिलाफ छथिन अपन नाटक के बहाने। ई बात बुझक छै। हम सत्ताक विरोध में, सत्ताक पक्ष में छथिन। हम कहि रहल छी ओ जनता के पक्ष लेने छै, जनता के पक्ष लेने छै। और विजेता चौधरी सेहो जनता के पक्ष लै छथिन। ओ जन तैं ई जे छै से धारा छै कतऽ, तऽ पूरा देश लागल छै जनयुद्ध में, ओ ओकरा सही ठहरा रहल छै। और ई दुनू लेखक ओकर जे नुकसान छै तकरा पक्ष पर लिख रहल छै, ओ नुकसान के जे छै तकरा से सामने लए आनि रहल छै। ई मुख्य बात छै। तऽ एतऽ सरकार के पक्षकार कहाँ छै? ई तऽ जनता के पक्षकार छै, तैं धारा के विरुद्ध छै। एकटा तऽ से बात भेलै। दोसर बात ई भेलै जे हम कहऽ चाहै छी जे अहाँ दोसर संदर्भ में कहलियै जे ई जे लेखक सब पर जे आरोप प्रत्यारोप भारतीय संदर्भ में बात करै छी, वाम दहिन के मामला, असल में जखने हम वाम कहै छी एतै से ओझरी छै। जँ एकरा साम्य कहियै, साम्यवाद एकर मूल नाम छियै, साम्यवादी जखन हमसब कहै छियै तऽ बहुत रास ओझरी अपने आप खत्म भऽ जाइ छै। वाम जखन कहै छियै तऽ उल्टा देखाइया, और जहन साम्य कहै छियै तऽ एकदम बढ़िया चीज भऽ जाइया। तऽ एतऽ बहुत चतुराई के संगे साम्य के हटा देल गेलै धीरे धीरे। 10-20 साल के प्रोसेस छै। आब साम्यवादी के से आब से ओ समता पार्टी भऽ गेलै तऽ ओ अहाँके नीक लगैया, लेकिन साम्यवादी दल छियै तहन ओ अहाँके खराब लगैत रहै, ओकरा अहाँ डायरेक्ट वाम कऽ देलियै। और वाम के तेना कए के प्रेजेंट करऽ लगलियै जे एहि देश में कि एहि दुनिया में ओकरा दुश्मन बना देलियै। जखन कि एखनो 30 से 40% देश छै जतऽ वएह साम्यवादी सरकार छै। साम्य के कामना करब खराब बात कतऽ छै? लेकिन अहाँ भारतीय लोकतंत्र के संदर्भ में जखन व्याख्या करै छियै तऽ ओ तऽ स्वाभाविक छै जे ओ अहाँके से वोट के राजनीति छियै और के हिसाब से देखे के से माम छै। तथापि ई लेखक सब प्रगतिशील होइ छथि, तऽ प्रगतिशील लेखक से ओ चारण में नहि यकीन करै छै, ओ रण में अपना आपके पबै छै। तऽ एक दिसन रण छै आ दोसर दिसन चारण छै। तऽ रण और चारण के बीच के जे अंतर छै से ओकरा प्रगतिशील कवि कहै छथिन। विजेता चौधरी के कविता जे छियै से चारण के कविता नहि छियै, ओ बहुत साहसिक कविता छियै। राजनीतिक चेतना से संपन्न एकटा युवा कवित्री, जेकि जखन हमसब अन्य कवित्री सबके या अन्य कवि सबके देखै छी तऽ ओ जे आंशिक चेतना छनि राजनीतिक, से हिनकर पूर्ण चेतना छनि राजनीतिक। मैथिली कविता में राजनीतिक चेतना से संपन्न एकटा कविता संग्रह छै संक्रमण पूरा पूरी, दोसर कविता संग्रह छै से विजेता चौधरी के। अगर नेपाल के संदर्भ में बात करी, इक्का दुक्का कविता तऽ सब भारतीयों में होय, राजनीति सबक प्रिय विषय रहले लिखे छै, लेकिन एकटा सघन वैचारिक स्तर पर धारा के विरुद्ध एकटा कंप्लीट राजनीतिक चेतना के कविता संग्रह छियै जाहिमे स्त्री के से अधिकार मांगे के बात होय, पीड़ित जनता के अधिकार मांगे के बात होय, शोषित जनता के अधिकार मांगे के बात होय, तऽ से छै। और तकर बाद हस्तक्षेप जे छियै, अधिकार मांगनाइए नहि, हस्तक्षेप, अंगुरी देखा के हस्तक्षेप मांगब, से ई संग्रह कहि रहलैए। क्लियर कट छै जे हम अहाँके व्यवस्था, अहाँके धारा के खिलाफ छी, ई क्लियर कट छै। एहिमे कतहु कोनो अथी नहि छै, एहिमे झाँप तोप नहि छै। जेना हमरा सब एम्हर लिखै छी, अनेक संग्रह के नाम एहि तरहक अबै छै, लेकिन ओहिमे कने ने कतौ ने कतौ एकटा दुराव छै, एकटा छिपाव छै। हिनका लग दुराव छिपाव नहि छै, अपन प्रत्येक कविता में ई बात से अनलनि हेँ। मनोज जी। जी जी, बहुत धन्यवाद भाई, बहुत फरिछलियै अहाँ। हमरा लगैए हमर जे प्रश्नकर्ता सब छलाह तिनका सबके किछु जे छै से शंका मे समाधान भेटल हेतनि। आर किताबक एकदम नाम के सार्थक छै, नाम सार्थक नाम छै, और सार्थक करैत नाम के सार्थक करैत एहिमे कविता सब छै। एकर एहि संग्रह के नाम दोसर भइए नहि सकै छै। सुन्दर सुन्दर। तऽ ई जे एहि अपन पोथी, ई पोथी अपन नाम के सार्थक करैत अछि। एकटा जे धारा बहै छै ताहिके संगे नहि बहि कऽ तकर विरोध मे से कवित्री ठाढ़ होइ छथि, प्रश्न करै छथि अपन सत्तासँ, आ पूछै छथिन जे अहाँ सब जे करऽ लए आयल रही से की अहाँ लोकनि कऽ रहल छी आ कि नहि कऽ रहल छी। तऽ ई एकटा जिम्मेदारी पूर्वक लेखन एकरा कहल जेतै, से विजेता जी के पोथीसँ स्पष्ट होइत अछि। हम भाई मनीष अरविंद जी लग आबऽ चाहै छी। भाई अहाँ छी कि हमरा सब संगे जुड़ल? स्क्रीन पर अहाँके हम नहि, मने फोटो नहि देख पाबि रहल छी। चलू एखन बुझाइए फेर डिस्कनेक्ट भेला है भाई। हम कनी काल आर जे छै से हुनका लए प्रतीक्षा करब, एबे करता, जुड़बे करता, तहन फेर आर हुनको से हम गप लेब। ताबत हम पहुँचै छी। हाँ भाई, अच्छा, बहुत बढ़िया। हमरा होइत छलै जे कनेक्शन अपने के कटि गेलै, लेकिन नीक बात जे अपने उपस्थित। मनोज जी हम छी। जी जी जी। तऽ हम अहाँ यात्रा में छी से हम बुझि रहल छी, कनि रुकि गेलहुँ हैं, रुकि गेलहुँ हैं। नहि, अहाँ रुकि गेलहुँ हैं तैयो बाट में बहुत तरहक दिक्कत होइ छै। हमसब घर में बैसल छी, बढ़िया नेटवर्क लगत तैयो दिक्कत भऽ जाइए। अहाँ बाट में छी तऽ कते दिक्कत भऽ रहल है तकर जे छै से एकटा अंदाजा हमरा लागि रहल है। तऽ बहुत बहुत धन्यवाद। अजीत जी के पूरा बात सुनलियै ने, बहुत बढ़िया, बहुत स्पष्टता के संग जे अजीत ओकरा व्याख्या केलनि है, हम सहमत छियनि अजीत सँ। सर, तऽ भाई हम अहाँ लग अबै छी एकटा दोसर रंग के एकटा प्रश्न लऽ कऽ। हमसब जे ई परिचर्चा करै छी तकर एकटा ई उद्देश्य रहै छै जे पोथीक परिचय हमर पाठक सबके, दर्शक सबके, श्रोता सबके भेटनि। तऽ से तऽ कनि मनि भेटते छै, सभक गप से किछु ने किछु बात निकलिते छै, किछु जिज्ञासा उत्पन्न होइ छनि हमर पाठक सबके, हमर श्रोता सबके। लेकिन हम अहाँ से ई जानऽ चाहब जे मानि लिअ अहाँके सामने एखन बहुत रास श्रोता बैसल छथि आ ओ सब ई जानबाक प्रयास कऽ रहल छथि या ई जानऽ चाहि रहल छथि जे एहि पोथीमे ओ कोन बात सब छै जाहि लऽ कऽ हुनका सबके ई पोथी पढ़बाक चाही, पोथी कतौ प्राप्त कऽ कऽ कीन कऽ समय दऽ कऽ एहि पोथी के पढ़बाक चाही, से किया पढ़बाक चाही, एहिमे एहन कोन बात सब छै। तऽ अहाँ चूँकि एकरा पूरा पढ़लहुँ हेँ तऽ यदि अहाँ कनि हमर श्रोता सबके गाइड कऽ सकियनि जे किया एहि पोथी के अनिवार्य रूपसँ पढ़ल जेबाक चाही। हाँ, धन्यवाद मनोज जी। ई तऽ कठिन प्रश्न हमरा अहाँ दऽ देलहुँ हेँ, लेकिन तैयो हम वास्तवमे ई कविता सबके जे छै 57 टा कविता छै, हम 57 के 57 कविताके एहि किताबक जे छै खूब नीकसँ पढ़लहुँ हेँ। कएकटा कविताके हम दोहरा कऽ तेहरा कऽ सेहो पढ़लहुँ हेँ। एहि दुआरे कविता सब नीक लागल आओर हमरा कए ठमा ई लागल जे जेना हम लिखै छी, हमर जे भावना होइए आओर हमर जे शैली अछि लिखऽके, हम जाहि चीजके जाहि तरीकासँ प्रस्तुत करै छियै से प्रस्तुत करऽके तरीका सेहो हमरा जे छै ओहिमे साम्य भेटल। ताहि दुआरे हमरा बहुत मोन लागल ई किताबके पढ़ऽमे, एकर अध्ययन करऽमे। आ ताहि दुआरे अहाँवला जे अहाँके जे प्रश्न अछि ओकरा हम कोशिश करै छी अपना हिसाबसँ जे छै से श्रोता दर्शकके सामने एकरा प्रस्तुत करऽके जे केहन किताब छै आ किया एकरा पढ़ल जेबाक चाही। सबसँ पहिने, ओहिसँ पहिने जे कि हम अपन प्रस्तुतिकरण करी ओकर, तऽ ओहिसँ पहिने हम ई कहऽ चाहै छी जे कविता जे विजेता चौधरी जे कवित्री छथि से जे अपन स्वीकारोक्तिमे लिखलनि हेँ भूमिकामे अपन, ओ लिखलखिन हेँ जे हमरा लेल कविता निसन्देह दैवी स्वर अछि। दैवी स्वर अछि कविता। गहींर पीड़ा, शोक आ खुशीक उत्सवमे लोक कोनो अदृश्य ईश्वरीय शक्तिसँ ऊर्जा प्राप्त करैत छै, किन्तु तहिना हमरा बुझने कविता सेहो अदृश्य ईश्वरीय ऊर्जासँ लोकके पार उतारैत छै। तऽ एतेक जे छै एक स्पिरिचुअली जे छै से चार्ज छथि। हमहूँ कखनो कखनो कविता करैत काल हमरा लगैए जे हम स्पिरिचुअली चार्ज भऽ जाइ छी, से हम एकदम बहुत ईमानदारीसँ कहि रहल छी, बहुत ईमानदारीसँ ई बात हम कहि रहल छी जे हमरा कखनो कखनो कविता जे हम करै छी तऽ हमरा लगैए जे हम स्पिरिचुअली चार्ज छी। से बात ई स्वयं कवित्री, हम तऽ कहियो नहि लिखलियै, नहि लिख सकलहुँ, लेकिन ई बात ई कवित्री लिखलनि हँ अपन स्वीकारोक्तिमे, तऽ से बात हमरा बहुत आकर्षित केलक जे अहाँ स्पिरिचुअली चार्ज होइ छी तखन जे एकटा एकटा कोनो तरह तरहके बात होइ छै, तऽ स्पिरिचुअली चार्ज होइमे जे छै से साइकोलॉजी छै, साइकोलॉजीके हम विद्वान नहि छी, लेकिन एकटा ट्रांसके स्टेज होइ छै, एकटा आर बहुत तरह तरहके जे मानसिक अवस्था होइ छै तकर जे साइकोलॉजीके जे विद्वान सब हेता ओ बुझैत हेथिन। तऽ ओहि अवस्थाके अहाँ या तऽ बहुत गहीँर दुःखमे या बहुत गहीँर व्यथा होइए ताहिमे या बहुत खुशी उत्साह तहि ताहि अवस्था सबमे अहाँ सामान्य मानसिक दशासँ अलग हटि कऽ एकटा विशेष मानसिक दशामे पहुँचै छी, आओर ओहि अवस्थामे रहि कऽ जखन अहाँ अपन सृजन करै छी, कविता कोनो लिखै छी, कविता लिखै छी कि कथा लिखै छी कि नाटक लिखै छी, जे किछु करै छी, तऽ ओकर जे छै से बहुत विशेष महत्व छै। तऽ सबसँ पहिने तऽ मनोज जीके प्रश्नक उत्तर ई अछि जे जे कवित्री स्वयं ई बात स्वीकारने होथि जे हम जे छै से इस मने एकटा दैवी स्वरके अधीन भऽ कऽ हम जे छै से कविता लिखलहुँ हेँ या अधिकांश कविता लिखलहुँ हेँ या किछु कविता लिखलहुँ हेँ, से तऽ बात जे छै से जरूर ओकर ओ पढ़ल जेबाक चाही जे की बात छै। जहाँ तक एकटा पाठकके रूपमे हम शेयर करऽ चाहै छी जे पाठक छथि, श्रोता दर्शक एखन उपस्थित छथि, हुनका सब सङ्गे जे अहाँके पढ़ऽके चाही जीवैत शालीक शीर्षक कविता छै। ओहि कवितामे जे भाव छै आओर ओहिमे जे तथ्य छै, ओहिमे जे ओकरा जे छै से जे तरहसँ प्रस्तुत कयल गेलैए से कविता अपनामे विशेष छै, ओकरा पढ़ल जेबाक चाही। छिप्पा भरि भात लेल ई शीर्षक जे कविता छै, ओहि कवितामे राजनीतिके जे पाखंड छै ओहि पाखंडके ततेक बढ़िआँसँ जे छै प्रस्तुत कयल गेलैए जे एकदम वाह वाह करऽके मोन करत। आ से ओ जे छै खाली नेपालके परिस्थितिमे नहि छै, अहाँ भारतके परिस्थितिमे देखबै तऽ अहाँके लागत जे एकदम एतऽके भारतमे पटनामे बैस कऽ कि दिल्लीमे बैस कऽ कि हैदराबादमे बैस कऽ ई कविता लिखल गेलैए, अहाँके तेहन लागत छिप्पा भरि भात लेल। किया तऽ हमसब देख रहल छियै ओ नेपाली कांग्रेस के लेल होय कि प्रचंड के वाम पार्टी लेल होय कि ओला कि ओली साहब के वाम पार्टी लेल होय, ओहिसँ मतलब नहि छै। मतलब छै कि एहिठमा भारतमे अहाँके हम कोनो पार्टी के नाम नहि लेब, लेकिन जे तमाम दर्जनों पार्टी छै तकर जे प्रदर्शन होइ छै, तकर जे तरह तरह के राजनीति होइ छै, ओहि राजनीतिक पाछूमे जे पाखंड छै जाहिसँ कि आम जनता ओहिसँ परेशान छै, ओहि आम जनताके यूज कऽ कऽ कठपुतरी जकाँ आम जनताके नचा कऽ जे राजनीतिक खेल भऽ रहल छै एखन तमाम देशमे, से नेपाल और भारत में एकर साम्य छै। और ताहि लेल छिप्पा भरि भात लेल कविता के पढ़ल जेबाक चाही जे ओकर ओहि ओहि पाखंड के सामने आनऽ के ई प्रयास भेलैया। ई तऽ भेल राजनीतिक के बात। अजीत काफी राजनीतिक के बात कऽ चुकला है, ताहि दुआरे हम एहि पर बहुत बेसी आब नहि बाजब। हम आब आबै छी दोसर भावनात्मक बात। कविता जे की कहै छै विजेता के दृष्टि एतेक सूक्ष्म छनि जे एतेक राजनीति के बात कऽ रहल छथि मैच्योरिटी के संग। आब देखियौ बरखा के पानि सहमत होइ छी जी। हेलो हाँ, हम कहै छी, हम कहलहुँ मनीष भैया के बात से सहमत होइ छी आ ओहिमे कनि ऐड करै छी जे हमरा होइए अजीत हम पूरा बात कऽ लै छी तकर बाद अहाँ बीचमे करब तऽ नीक रहत। हम अपन बात पूरा कऽ ली। हम कहलहुँ जे राजनीति के बारे में तऽ अजीत काफी 10 मिनट कहलखिन, हम सहमत छी ओहिसँ, और तकर बाद हमहूँ कहलियै आब राजनीति वाला छोड़ै छी। ओकर अलावा बहुत बात छै जेकि जाहि दुआरे ई किताब के पढ़ल जेबाक चाही। बरखा के पानि में एकटा शीर्षक, बरखा के पानि में शीर्षक कविता छै एकटा, ओहिमे बच्चा सबके जे छै से बाल मनोविज्ञान, बारिश भऽ रहल छै आ बच्चा सबके जे छै से हमसब मुनि मानि कऽ एखन रखै छियै, ओकरा मोनमे की होइ छै कविता जे छै ओ कविता कहि रहल छै। विजेता मुस्कुरा रहल छथि, मने हम हुनकर बात जे छै से बुझलियै ने आ से हम सही तरीका से प्रस्तुत कऽ पाबि रहल छी शायद, तकर हुनका खुशी भऽ रहल छनि। तऽ एहन जे छै ई कविता जे छै से कोनो एक बात के लऽ कऽ नहि छै, ये समग्र जीवन के तमाम विभिन्न पक्ष के लऽ कऽ जे छै जे कवित्री जेना ओकरा भावना, ओकरा जे फील केलनि, अनुभव केलनि, ओ तरह तरह के जे छै से बात छै। एहिमे भेलैए वसंतक आगमन सेहो छै, तक नग्न गाछ सेहो छै। तऽ मने एकदम बहुत जे छै से एकदम कहबै कि 180 डिग्री पर के जे विपरीत जे छै से भाव सब आ 180 डिग्री के विपरीत परिस्थिति सब पर कविता छै लिखल। तऽ एकरा सबके जोड़ि देबै तऽ एकटा सम्यक जे छै से जीवन के तमाम जे छै से एकटा आर कविता छै, बहुत जे छै से इम्पोर्टेंट छै, जे कि पढ़ल जेबाक चाही। हम शीर्षक खाली कहै छी, मौलाइत कोढ़ी कोढ़ी सब, मौलाइत कोढ़ी सब। ई कविता जे छै पढ़बै ने तऽ अहाँके जे छै से एकदम मने हमरा तऽ भावुक भऽ जेबाक चाही, जे केओ संवेदनशील पाठक एहि कविताके पढ़त तऽ ओकरा भावुक भऽ कऽ ओकरा आँखिसँ नोर निकलि जेबाक चाही। तेहन कविता जे छै तेहन भावनामे डूबि कऽ लिखल छै। तैँ हमरा लागल ई जखन पढ़लियै तखन हमरा लागल जे निश्चित रूपसँ ओ सही कहै छथि जे हमरा दैवी स्वर जे छै से आबि कऽ हमरासँ कविता लिखेलक या हुनका हमरा जे छै एहन भावनामे हम कविता लिखलहुँ हेँ। एकटा आर कविता छै, प्रिय अहाँके नामे लिख रहल एक गोट प्रेम पत्र। ई कविता पढ़ि कऽ अहाँके लागत एतेक बढ़िआँ बिम्बके वर्णन कऽ कऽ जे छै से कतहु विदेशमे चलि गेला, सऊदी या कि भारते कहि लियौ, प्रहरी जी कहैत रहथिन जे भारतक चर्चा नहि केलखिन हेँ, लेकिन अहाँ जे छै कतहु विदेशमे, कोनो विदेशमे, दुनिआके कोनो देशमे, भारतके लोक दुनिआके कोनो सब देशमे, 200 देश छै यदि दुनिआमे, तऽ भारत तकके आदमी जे छै से सब दुनिया 200 देशमे छै। एना नेपालोके आदमी 200 देशमे हेतै, लेकिन ओहिठमासँ जे छै से जे ओ एकटा भाव जे छै से चिट्ठीके माध्यमसँ एकटा देल गेलैए से अपूर्व छै, बढ़िआँ छै, विशिष्ट छै। तैँ पाठकके ई कविता, ई किताब, ई कविता संग्रह पढ़ऽके चाही, से हमरा कहबाक अछि। तहिना भूमिकाके चर्चा प्रहरी जी करै छलाह हे जे हम तरह तरहके भूमिका केलहुँ, बेटीके भूमिका केलहुँ, पत्नीके भूमिका केलहुँ, बहिनके भूमिका केलहुँ, माँके भूमिका केलहुँ, लेकिन स्त्रीके भूमिका जे छै से करब छूटि गेल। बहुत बढ़िआँ कविता छै, श्रेष्ठ कविता छै। एकटा आहार एकटा किया पढ़ऽके चाही ई कविता, ताहि लेल हम एकटा आर उदाहरण दै छी, स्नेह दुखाइत अछि। ई कविता जे छै भारी मार्मिक, ई स्नेह दुखाइत अछि। ई कविता जखन अहाँ पढ़ब एकदम अहाँके मर्मके वेध देत, तेहन कविता छै। तऽ एक दिस जे छै से राजनीति जे छै से तकर मजबूत कविता, राजनीतिसँ सम्बन्धित मजबूत कविता, क्रांति वाला कविता, आक्रोश वाला कविता से छै, आ दोसर जे छै से मर्मवेधी भाव भावुक भावना वाला कविता सब छै। तऽ एतेक जे छै से विस्तार एहि कवित्री के कलम में छनि, एतेक हिनकर भावना में, एतेक हिनकर विचार में, एतेक हिनकर जे छै से कैपेबिलिटी हिनका छनि एतेक विस्तृत, से जे छै से निश्चित रूपसँ हिनका बाकी बहुत रोग सबसँ अलग करै छनि। आओर हिनकर स्पष्ट विचार जे छनि हिनकर अपन, से निश्चित रूपसँ ओ बाकी लीकसँ हटि कऽ कहैत रहथिन मनोज जी जे अजीत जी कहैत रहथिन जे तीन शायर सिंह सपूत जे छै से अपन रास्ता बनबै छै। निश्चित रूपसँ विजेता अपन रास्ता बना रहल छथि, आगू अपन रास्ता बनेती। हमरा दिससँ जे छै से हुनका लेल पूरा पूरा शुभकामना। बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद भाई। निश्चित रूपसँ हमरा लगैए हमर जे ई प्रश्न करबाक उद्देश्य छै छल से तकरा अहाँ पूरा केलहुँ, आर हमरा विश्वास अइ जे हमर जे श्रोता लोकनि सुनि रहल छथि या आगाँ सुनता तिनका सबके ई स्पष्ट रूपसँ पता लगतनि जे किया ई पोथी पठनीय अछि, किया ई पोथीके पढ़बाक चाही। अहाँ कहलियै जे एक दिस राजनीतिक जे एकटा चेतना, एकटा विद्रोहक स्वर, आ दोसर दिस एतेक कोमलता आ संवेदनशीलता हिनकर कवितामे अबै छनि, तऽ निश्चित रूपसँ जे कवि होइए, जे कविता करैए, तकरा ई जानकारी रहिते छै जे ई संवेदनशीलता, मोनक ई कोमलता, इएह ओकरा से प्रतिरोध करबाक लेल बाध्य करै छै। एतहिसँ प्रेमो जन्म लै छै, एतहिसँ प्रतिरोधो जन्म लै छै। तऽ बहुत बहुत धन्यवाद भाई, सवाल है मनोज जी के। एतेक सुन्दरताक संग एहि पूरा बात के हमरा सबक सोझा रखबाक लेल। आब अबै छी हम शारदा जी लग एहि चक्र के मनोज जी। जी जी भाई, जी भाई अजीत जी किछु कहऽ चाहै छी अपने? हँ, हम कहऽ चाहैत रही जे एकटा से सामान्य सन बात जे छै महिनी, ताहि दिसन ध्यान आकृष्ट करऽ चाहै छी जे नेपाल में जे सत्ता छै और भारत में जे सत्ता छै, दुनू वैचारिक रूप से अलग अलग से सत्ता छै। भारत में से जे गवर्नमेंट छै से एतुका संदर्भ में दक्षिणपंथी छै, और नेपाल में जे गवर्नमेंट छै ओ वामपंथी छै। तऽ एखन तऽ आब अहाँ गौर करियौ जे ई संग्रह में से बेर बेर वामपंथ के टारगेट कयल गेलैया। तऽ एकरा एहि रूप में जे स्वीकार करबै जे नहि वामपंथ के टारगेट कयल गेलैए से नहि कयल गेलैए। ई जाहि परिवेश में लेखिका रहि रहल छथिन ओतुका जे गवर्नमेंट छै, जाहि विचारधारा के गवर्नमेंट छै, ओ गवर्नमेंट के विरोध छियै, गवर्नमेंट के विरोध छियै जे एम्हर भारतीय दर पाठक के लागि छै जे के विरोध छियै। और ओतुका जे पाठक छथिन नेपाल के तिनका लागि सकै छै जे नहि ई तऽ सत्ता के विरोध छियै। एक्चुअली हम जे एतऽ सत्ता के विरोध करै छियै तऽ एतऽ सीधे जे जे धा जे आक्रमण होइ छै प्रकारान्तर से ओ सत्ता, लेकिन विचारधारा पर जे जे आक्रमण छै से कनि अंतर और ई कंफ्यूजन उत्पन्न कऽ दै छै। ई सीमागत जे मामला छै तै से के कारण से छै। ओतौ ओ सरकार के विरोध में छथिन, हमहूँ एतऽ सरकार के विरोध में छियै, लेकिन ओ जे विचारधारा के विरोध ओतऽ करै छथिन ततऽ हम एहि विचारधारा के समर्थन करै छियै। तऽ ई जे समर्थन और विरोध छै से असल में स्थानीय स्तर पर ओ फरिछ होइ छै। दूर से बुझे में लागत कि जे हम वामपंथी छी और विजेता जी के हम समर्थन दऽ रहलियै, नहि, असल में ओ सरकार के विरोध ओतऽ कऽ रहलखिन हेँ और विजेता जी जे हमर विरोध कऽ रहल छथिन से असल में एहि दृष्टिकोण से जे हम से विचारधारा के स्तर पर हुनकर से समर्थन नहि कऽ रहलियनि हेँ तऽ हुनका लगै छनि कि जे हमरा विरोध भऽ रहल है, तऽ तैं ओ, लेकिन मामला एकेटा छै जे सत्ता के केंद्र में ओहो सत्ता के टारगेट ओहो कऽ रहल छथिन, सत्ता के टारगेट हमहूँ कऽ रहल छियै। हमरा देशक परिस्थिति अलग छै, हुनका देशक परिस्थिति अलग छै। तऽ एहि किताब के पढ़े कला में से जखन ओ कविता कहै छथिन लाल ललकार, और लाल ललकार में ओ बेर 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 से ओ जखन ओहि विचारधारा के आक्रमण करै छथिन तऽ प्रकारांतर से ई बुझक चाही जे ओ सत्ता के खिलाफ में छथिन। ई बुझ हमरा सबके से बुझक चाही। जी, वस्तुतः इएह हम जे अहाँ सब पहिलहो जे प्रश्न केने रही तऽ ओकर जे एकटा उद्देश्य छल से इएह छल, वएह बात अपने एखन कहलियै, ताहि लेल धन्यवाद, जे एकटा प्रगतिवादी लेखक जे छै से कोनो पार्टी विशेष के विरोध नहि करै छै, ओ जे छै से एकटा सत्ताक विरोध करै छै। सत्ता राजनैतिक भऽ सकै छै, सत्ता पारिवारिक भऽ सकै छै, सत्ता जे छै से अहाँके जे कार्यस्थल अइ ताहिठाम एकटा सत्ता भऽ सकै छै, समाज के बीच में भऽ सकै छै, अहाँ जतऽ रहै छी ताहि ताहि बिल्डिंग के एकटा एसोसिएशन हेतै सेहो एकटा सत्ताक रूप में अबै छै। लेखक के काज छै जे आम जन के समर्थन में ओहि सत्ताक प्रतिपक्ष में ठाढ़ हैब, आ से चीज जे छै से स्थापित भेल छै एहि पोथी में, जे लेखिका जे छथि से प्रगतिशील एहि दुआरे नहि छथि जे ओ कोनो पार्टी विशेष के विरोध करै छथि, बल्कि एहि दुआरे जे ओ एकटा सत्ता के से प्रतिपक्ष में ठाढ़ भऽ कऽ ओहि सत्ता के इएह कहै छथिन जे अहाँ सबके एबाक ई जे सत्ता परिवर्तन हमसब केलहुँ एहि देश में तकर पाछू एकटा कारण छलैए, से कारण अहाँ सब केना बिसरि गेलहुँ, अहाँ सब वएह कोना करऽ लगलहुँ जकर खिलाफ अहाँ सब आयल रही। तऽ बधाई विजेता जी के एहि साहसक लेल। आवश्यक छै ई साहस, यदि नहि छै कवि में तहन कवि कथी के। ठीके कहलियै अहाँ जे एकटा रण होइ छै, एकटा चारण होइ छै, कवि के चुनऽ पड़ै छै अपन रास्ता। तऽ ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद भाई अजीत जी, पुनः एहि बात के जे छै से आर कनि फरिछा देबाक लेल। आब हम अबै छी शारदा जी लग, समय बहुत बेसी हमरा लग नहि अइ आर विजेता जी से सेहो हमरा सबके सुनबाक अइ, तऽ कम शब्द में शारदा जी अहाँ से हम ई जानऽ चाहब जे एकटा जे बात एखन धरि भेलै, भाई मनीष जी कहलखिन, अजीत जी कहलखिन जे एकटा राजनीतिक चेतना, अहूँ कहलियै अपन पहिल वक्तव्य में, राजनीतिक चेतना से संपन्न एकटा कवित्री हमरा सभक सामने ठाढ़ छथि, मुदा सबटा बात राजनीतिये नहि छै एहि पोथी के अंदर। एकर भूमिका में आदरणीय डॉक्टर शेफालिका वर्मा जी कहने छथिन जे ई एकटा महिला लेखिका के पोथी अइ, तैं जे छै से एकरा संज्ञान में लेबाक चाही। हमरा लगैया जे नहि, एहि दुआरे एकरा संज्ञान में नहि लेबाक चाही जे एकटा महिला के लिखल किताब छै। हमरा लगैया ई एकटा महत्वपूर्ण किताब छै, तैं एकरा संज्ञान में लेबाक चाही। जहन हम महिला महिला के बात करै छियै तऽ हमरा होइया जे हम एकटा महिला के एकटा कैटेगराइज कऽ कऽ अलग कऽ दै छियै जे ई एकटा मेन स्ट्रीम लेखन है, ई एकटा महिला लेखन है, दलित लेखन है, एकटा वर्गीकरण कऽ देल जाइ छै। लेकिन जहन अहाँ कविता पढ़ै छियै, एकटा कवित्री के कविता में खाली जे छै से ओ स्त्री विमर्श संबंधी बात सब रहै छै, तहन आप जे ओकर जे ओकर आकलन करतै, जे ओकर समीक्षा करतै, तकरा लेल आर कोनो बात नहि रहि जेतै कहल। लेकिन जखन एकटा एहन कविता संग्रह होइ छै जाहिमे राजनीतिक चेतना प्रधान छै, तहन की एकटा महिला लेखन के पुरुष लेखन से अलग कऽ के देखऽ के चाही, आ कि अहाँके लगैया जे नहि, ई महिला लेखन पुरुष लेखन कोनो बात नहि छै, लेखन जे छै से आवश्यक छै, तकरा पर ध्यान देबाक चाही हमरा सबके, जेकि अहूँके कविताके संदर्भ में बहुत बेर कहल गेल है। विजेता जी के कविता के संदर्भ में अहाँके की लगैया जे एहि तरह के वर्गीकरण की उचित छै आ कि नहि? बहुत नीक प्रश्न छी। एहिमे सबसँ पहिने ई कहऽ चाहब जे विजेता जी एहि क्लासिफिकेशन के तोड़ै छथिन। जहन ओ कहै छथिन मोनोटोनी के तोड़ै छथिन, जे जहन ओ हमहूँ जे कहलहुँ जे राजनीतिक के बात करै छथिन, ओ राजनीति एकटा परिप्रेक्ष्य भऽ सकै छै, लेकिन ओ मनुखक बात करै छथिन। अहाँ हुनकर एकहकटा कविता देखबै, ओ परिवेश जे छै से भऽ सकै हुनकर राजनीति या सामाजिक भऽ सकै छनि, राजनीतिक भऽ सकै छनि, लेकिन जहन हम एक दूटा उदाहरण अहाँके कहब, अहाँ या जे केओ जे पढ़ता या जे केओ पाठक हेता ई किताबक कविता सभक, ओ ओहि ओहि जगह पर रुकि जेता और अपन मोन के एक बेर सोचथिन जे कि सही में एहन स्थिति छै, आ एहन स्थिति यदि छै जेना विजेता जी देखेने छथिन से तऽ कतेक कष्टप्रद छै एहि चीज के देखनाइ, आ कतेक जरूरी छै एकरा लोक लगमे पहुँचेनाइ जे ई सब सच्चाई छै आ एकर एहि सब बात के संज्ञान लेबाक चाही। ई मात्र महिला लेखन या पुरुष लेखन के बात नहि छै, ई बात छै जे समाजक हम कतेक केना एना देखबै छियै हम, ओ चाहे नेपाल के होय कि भारत के होय कि दुनिया के कोनो देशक होय। एकटा एकटा कविता छनि हिनकर, घायल समयक एना। जहन ई कविता खतम होइ छै तऽ धक से लगै छै मोन पर जे अरे ई तऽ हमर हमरे बात भऽ सकैया, हमर देशक बात अइ। जहन ओ कहै छथिन एहि कविता मे एकटा लाइन छै, शंका शिविर, शंकाक शिविर में कैद, ने बजबाक स्वतंत्रता छैक, ने कनबाक आ शोक मनेबाक अधिकार, जेना देश कोनो यातना शिविर हो, जेना देश कोनो यातना शिविर हो जतऽ हर क्षण मृत्युक छाया छैक, बोधि वृक्ष तर सँ पलायन छैक शांति, शोक में डूबल छैक समय, जानि नहि केहन क्रांति मचल छैक, जानि नहि केहन क्रांति मचल छैक, त्रास आ किछु आसक विरोधाभास लेने घायल समयक ऐना में एकटा क्षत विक्षत चेहरा हमर देश। जहन ओ क्षत विक्षत चेहरा के बाद लिखै छथिन हमर देश, तऽ रोइयाँ ठाढ़ भऽ जाइ छै। ई की खाली खाली नेपालक बात छै कि खाली ओहि समाजक बात छै जतऽ विजेता रहै छथिन, कि की ओ कोनो पुरुष कविक बात नहि छै, या ई सभक उत्तरदायित्व नहि छै जे एहन परिस्थिति के ठीक करऽ के लेल हम की कऽ सकै छी अपना स्तर पर से सोची। विजेताक कविता जे छनि से समाजवादक अवधारणा के तोड़ि दै छै। जहन ओ एकदम मूल आधारभूत स्थिति पर अबै छथि, जहन एकटा हुनकर कविता छनि जाहिमे जाहिमे रिलीफ के इंतजार करैत एकटा लोक छथिन, एकटा सामान्य आदमी छै जे सरकारी तंत्र के पोल खोलै छै, जहन तरह तरह के योजना अबै छै आ ओ लोक लग नहि पहुँचै छै, तैयो मनुख जीबै छै, ओहनो परिस्थिति मे जीबै छै। जहन जहन विजेता कहै छथिन ओकरा विश्वास छै चाउरक बोरा लऽ कऽ हेलीकॉप्टर अवश्य औतै, टकटकी लगौने टकटकी लगौने बैसल हैत सब, जे भूखल घर में ओकर अयबाक आस तऽ छै। ओ आशाक जन्म घुट्टी पिया कऽ पोसैत अछि परिवार, पहाड़क यैह रीत छै कहाँ दे। किया विजेता के कविता के एकटा महिला लेखन कहि कऽ खाली ओकरा संज्ञान में लेबाक चाही? किया विजेता के कविता के एहि दुआरे नहि देखक चाही जे ओ एहन बात कऽ रहल छथि जे हमरा अहाँ से छूटल अइ? कोनो कवि के, ओ पुरुष होथि कि स्त्री होथि, कवि होथि कवयित्री होथि, जे अहाँके बात करैया, जे लोकक बात करैया, ओहि बात के पकड़क चाही। जहन एकटा एकटा जेना पोथीक नामक सार्थकता पर एतेक बात भेलै, तऽ जे जीवन होइ छै से धारा के संग में लोक बहैत तऽ जाइ छै, लेकिन यदि ओकरा जीवाक छै, अपन अपन रास्ता बनेबाक छै तऽ ओकरा धाराके विरुद्ध चलहे पड़ै छै। एकहकटा कविता जे छनि हिनकर एहि संग्रहमे ओ बहुत रास बातके, जेना कहलखिन हेँ जे परसेंटेजमे देखबै तऽ बेसी कविता राजनीतिक परिवेशके छै, कियाकि ओहन परिवेशमे रहै छथिन तैं हुनकर प्रभाव ओहि पर हुनका पर एतेक छनि जे ओहन बात लिखै छथिन। ओ आक्रोश छनि, जेना अपने कहने छथिन जे ओ लोहछल छथि परिस्थितिसँ, आ हुनका ओहिसँ निकलबाक लेल हुनका ओ बात कहबाक छनि आ से ओ कहै छथिन। लेकिन राजनीतिक परिवेश के अलावा जे बात सब ओ कहने छथिन, जेना मनीष भाईजी सेहो मेंशन केलखिन एक जगह जे एकटा कविता छै मॉनसून, जहन हम ओ पढ़लियै, हम एकटा हम शिक्षक छी, हम बच्चा सबके संगे रहै छी, आ आइ काल्हि जे अवस्था छै बच्चा सबके हमसब की बना देने छियै, कोन यांत्रिक जीवन देने छियै, आ हमरा सब लगमे कोनो ऑप्शन नहि अइ जे हमसब ओकरा ठीक कऽ सकी, कोनो उपाय नहि अइ। जहन ओ कहै छथिन मानसूनक बरखामे नहायल हमर नेनपनक खिस्सा सब पाछा छुटि गेलै, मुदा स्मृति तऽ छैक। ई हमर सबक ई हमरा सबक एकटा की कहै छियै एकरा पॉजिटिव चीज जे हमरा सब लगमे ओ मेमोरी अइ, नॉस्टैल्जिया अइ, हमसब सोचि सकै छी जे हमसब पानिमे नहाइ छलहुँ हेँ, बरखामे भिजै छलहुँ हेँ तऽ केहन लगै छलै। लेकिन 5 बरखक हमर बेटी लोलुप आँखिसँ ताकि रहल अछि बरखा दिस, आ बन्न कोठरीक भीतर खने छत्ता ओढ़ि कऽ खने रेनकोट पहिर कऽ बरखामे भिजबाक रिहर्सल करैत अछि। हम कैद कऽ देने छियै एक सर्दी बोखारक शीशीमे ओकर नेनपनक मॉनसून, ओकर स्मृति। ई केहन चोट करै छै। कोन माय, खाली माय के बात छै कि बापक बात नहि छै, सब बाप के सब माय के बात छै। आ ई बात सभक बुझऽ के लेल छै, ताहि दुआरे जे अहाँ जे प्रश्न केलनि हुनका से जे किताब किया पढ़क चाही, एकहकटा कविता लेल किताब पढ़क चाही। आ हम विजेता जी के कोनो तरह मने कोनो तरहक वर्गीकरण में नहि बान्हि कऽ हुनका हार्दिक बधाई दै छियनि जे ओ जे रास्ता पर निकलल छथि या जेहन साहस ओ रखै छथि तऽ ओहिना आगू बढ़ैत रहथि, आ एहिना नीक आ बहुत की कहै छै सच्चाई से जुड़ल बात सब हमरा सब लग पहुँचबैत, आ हमसब ओहिसँ बुझी सुनी आ देखी जे समाज केहन छै सबठाम। भऽ सकै हम अहाँके सवाल के जवाब दऽ सकल हैब। जी जी, बहुत बहुत धन्यवाद, स्पष्टता जवाब देलहुँ अहाँ, ताहि लेल विशेष धन्यवाद। आर जे एहि परिचर्चा के उद्देश्य होइ छै जे स्पष्टता पोथीक संबंध में भेटे, से अहाँक संग संग हमर समस्त जतेक हमर वक्ता लोकनि छथि तिनकासँ हमर श्रोता हमर पाठक लोकनिके भेटल हेतनि, से हमरा विश्वास अछि। आर अगला एहि सत्र के समापन करब, अगिला सत्र में जायब, चक्र में जायब, जाहिमे हम विजेता जी से हुनक बात हमसब सुनब। लेकिन ताहिसँ पहिने एकटा बात, एकटा स्टेटमेंट, एकटा कमेंट फेसबुक पर आयल अछि। शेफालिका वर्मा जी लिखै छथि जे हमर प्रश्न हरदम रहल अहाँ सब महिला लेखन के अलगसँ किया देखैत छी। हाँ, हमर प्रश्न हरदम रहल अहाँ से महिला लेखन के अलग किया करै छी, लेखन लेखन छै, महिला पुरुष दलित नहि हेबाक चाही। ओ हमरा कहै छै जे ई गलत बुझलहुँ मनोज जी, हम जे हुनकर रेफरेंस देलियनि जे ओ कहलखिन हेँ जे ई महिला लेखक छथि, हिनका जे छै संज्ञान में लेबाक चाही। तऽ दीदी हम एक बेर स्पष्ट करी, बिल्कुल अहाँके बात के हम गलत नहि लेलहुँ हेँ, नहि बुझलहुँ हेँ। हमहूँ वएह प्रश्न पुछलियै अहीँके तरफसँ, अहीं दिससँ अपन अपन वक्तासँ हम ई प्रश्न पुछलियनि जे ई बात स्पष्ट रूपसँ जे हमर श्रोता लोकनि छथि, हमर जे अन्य जे साहित्यकार लोकल छथि तिनका तक ई सब बात पहुँचनि जे ई मामला स्त्री लेखन पुरुष लेखनक नहि छै। ई जे छै से एकटा हमरा सबके अपन सब लेखकके समान भावसँ जे छै से निष्पक्ष भऽ कऽ आकलन करबाक चाही। तऽ एक बेर पुनः स्पष्ट करी जे अहाँके गलत नहि बुझलहुँ, आ हम अहीँक प्रश्न से अहाँक दिससँ से हम अपन वक्ता लोकनिक रहलहुँ। प्रणाम करै छी अहाँके दीदी शेफालिका वर्मा जी। एकरे संग हमर ई दोसर चक्र जे अइ तकर समापन होइत अछि। हम एकटा बहुत छोट सन अल्प विराम लै छी। एहि अल्प विरामक प्रणाम, नमस्कार, अभिनंदन अपने सब गोटे के। एक बेर पुनः हम सब अबै छी अपन आजुक पोथी परिचर्चा पर। एकर जे हमर वक्ता सभक बात छलै से सब हम सब सब गोटे एखन सुनलहुँ आर बहुत नीक विमर्श भेल। पोथीक विभिन्न जे पहलू छै ताहि पर हम सब गप केलहुँ, गप सुनलहुँ। आब जे छै से हम अबै छी अपन लेखिका देश विजेता चौधरी जी लग आ सुनै छी हुनकासँ हुनकर लेखकीय वक्तव्य। विजेता जी, स्वागत अछि अहाँ। बहुत बहुत धन्यवाद मनोज सर, अपने के बहुत सुंदर से संचालन कऽ देलियै ई आजुक ई कार्यक्रम के। एतेक बढ़िया से प्रश्न सब के लिए लगै छला जे हमरे तरफ से मुखर भऽ कऽ सबटा चीज एलैया। बहुत एते ई एकदम दुर्लभ क्षण अछि हमरा लग, हम बहुत भावुक भऽ गेल छलहुँ सुनैत सुनैत। एतेक विस्तार से कहियो हमर कविता संग्रह पर हमर लिखल जे कविता सब अछि ओहि पर एना कऽ कोइ विमर्श हैत से तऽ हम कल्पनो नहि केने छलहुँ। बहुत दूर दूर तक कल्पना नहि केने छलहुँ हेँ। ई जे एकटा मंच देलहुँ हेँ आ हमर विचार सबके, हमर कविता सबके जे एतेक विस्तृत रूप में जे एहि तरह सब विश्लेषण भेला, आइ जे परिचर्चा भेला, विमर्श भेला, एहि हेतु सबसँ पहिले नवारंभ प्रकाशन के बहुत बहुत आभार प्रकट करै छी। जतेक लोक जुड़ल छलथि हेँ, जते जे आदरणीय पूजनीय वक्ता सब जे छलथि अखन, सब प्रति हृदय से आभार व्यक्त करै छी। सबसँ पहिले तऽ परमेश्वर सर के एकदम हृदय से आभार एहि दुआरे व्यक्त करै छियनि जे ओ अंतिम समय में परमेश्वरे बनि कऽ एलथि हेँ आ एकदम छोट समय में कविता संग्रह पाठ कऽ कऽ जाहि तरह से ओ अपन विचार रखलखिन, हुनकर जे सुझाव सब एला, बहुत बढ़िया सुझाव सब एला। हम सब पर सबटा ध्यान देलहुँ, सबटा आगामी संग्रह में जे हम आगू जे लिखब, संग्रह से पहिले तऽ लिखब जे हम आब, ताहिमे ओ सब चीज के एकदम ध्यान दऽ कऽ लिखब। बहुत सुन्दर आशीर्वाद हुनकर, कहियो सुझाव से बेसी आशीर्वाद जे भेटल है हमरा, बहुत भागवंत छी हम। तहिना आदरणीय अरविंद सर के सेहो बहुत हृदय से आभार प्रकट करैत छियनि। कविता सब पढ़ि कऽ ओ एतेक, हमसब एतेक नजदीक भऽ गेलहुँ एहि बीच में, एतेक बेर बेर फोन पर बात के भेला हमरा सबके, जे शब्द में ओ किछु किछु स्थानीय शब्द सब कहि सकै छियै या जे नेपाल में हमसब बजै छियै, हमरा बुझलो नहि छले जे ओहि पार अहाँ सबके ई शब्द प्रचलन में नहि छै। जेना शालिक, हमसब छलियै शायद अपना सबके मैथिलीये शब्द छै, ओहू पर प्रचलन में हेतै आरो किछु किछु शब्द सब। तऽ हम ओ जहिना सुनै छियै एतऽ नेपाल में जाहि तरह से चलै छै, बस ओहिना लिखैत चलि गेलियै कविता में जेना जेना एलै। बहुत शब्द सबके विषय में पूछलथि, फेर कविता के विषय में, लेखन के विषय में बहुत चीज। एतऽ एकदम बुझियौ जे एकटा फैमिली मेंबर बहुत नजदीक भऽ गेलहुँ हमसब। एहिसँ पहिले हमरा सबके भेटो घाट नहि छले, चिन्ह जान नहि छले। हुनकर ओहि पार बैस कऽ ओ लिखै छथि, हम एहिठाम लिखै छी। बहुत एज गैप सँ समय सेहो अंतराल बहुत अछि। ओ अपन समय में लिखलथि, हम अपन समय में। तथापि ओ किछु कविता अपनो पठेलथि हमर, हमरा से तुलना कऽ कऽ कि देखियौ विजेता, एते साल पहिले हम ई कविता लिखने छलहुँ, अहाँके इएह कविता, भाव एके अछि। बहुत बहुत सुन्दर, बहुत खुशी लागल हमरा जे मतलब एतेक एतेक प्रेम से ओ हमरा पढ़लथि है हमर कविता सबके, एहि तरह से टच में रहलथि एतेक दिन। बहुत नजदीक भऽ गेलहुँ, क्लोज भऽ गेलहुँ अरविंद सर से सेहो। तहिना किसले सर के सेहो बहुत बहुत आभार प्रकट करै छियनि, धन्यवाद हुनकर। आइ सुनऽ नहि सकलहुँ, बहुत चीज सुनय के इच्छा छलै, सुनि नहि सकलहुँ हुनका आइ। तथापि हुनका से बात होइत रहे, हमरा मैसेंजर पर बात होइ छै, कहियो काल करै छी हमसब, तऽ बहुत बहुत आभार हुनको। आ प्रिय शारदा जी के तऽ हृदय से बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सन के कविता तऽ हम लिखऽ चाहै छी शारदा जी, एतेक सुन्दर लिखै छी अहाँ, एतेक सौम्य शब्द में एतेक नीक से प्रहार करै छथिन ओ, अंत में जाकऽ जे एकदम विसविसा कऽ लगै छै, एतेक सौम्यता। हम चाहै छी जे हमरा में ओ सौम्यता आबि जाय, हम कहियो ओहि तरह से लिखी। हमरा बहुत इच्छा अछि अहाँ जकाँ कविता लिखऽ के सीखी हम। अखन तऽ साहित्य के विद्यार्थी छी, लिख रहल छी। एतेक सुन्दर मंच भेटल है, बहुत चीज सीखे के मौका भेटल है, बहुत चीज बुझे के, अपने आप के सुधारे के। हम ई सब सुधार करबे करब। सबसँ बड़का धन्यवाद, आभार, इहो सब सबटा शब्द छोट भऽ जाइ छै अजीत सर के लेल, एहि दुआरे जे ओ हमर सपना के साकार कऽ देलथि है। पहिले हमरा कहै छलथि है बेर बेर जखन नेपाल अबै छै ताहि पर कोनो कार्यक्रम में तऽ भेट घाट होइत छलै, तऽ कहै छलखिन हँ अपन एज देखियौ, कभी एकटा संग्रह निकालू विजेता, लेट भऽ रहल है। बेर बेर झकझोरै छलथि है अपन उम्र देखियौ, आब लेट भऽ रहल अछि, कविता एकटा संग्रह कम से कम अयबाक चाही। हम हमेशा कहै छी नहि, पहिले कथा के तैयारी कऽ रहल छी सर, कथा संग्रह निकलतै, कविता के पांडुलिपि तैयार अछि। एहने बात सब होइ छलैया। एक दिन एना भेलै अचानक कि राति में कहलियनि सर, कविता संग्रह सोचै छी निकालि लियै, पांडुलिपि पठाबी, एक बेर एक बेर देख लियौ जे कविता सब संग्रह बने वाला छै कि नहि, नीक छै, केहन छै। तऽ लगभग हमरा लगैया 11:30 बजे राति के बात छै। हमरा ना कहियो काल बहुत राति तक जगै के भऽ जाइया, हमरा सब तऽ बेसी राति छै नेपाल मे, 11:30 आधा राति कहि सकै छियै। तऽ कहलखिन ठीक छै पठाउ विजेता एखन। हम तुरंत हुनका अपन लैपटॉप से पांडुलिपि पठेलियनि तुरंत। ओकर बाद भूमिका, इहो कहि दी जे भूमिका के संदर्भ जखन उठला तऽ हमरा बहुत एकटा अभिभावक के रूप में रहल छथि आदरणीय राम भरोस कापड़ी भ्रमर सर। आइ हुनका सुनऽ से चूकि गेलहुँ हँ बहुत। ओना ओ राजनीतिक व्यक्तित्व छथि, ओ बहुत बिजी हेता अखन तऽ नेपाल के राजनीति अवस्था बुझिते छी, फेर परिवर्तन भेलैया, बहुत चीज उलट पुलट भेल छै एतऽ, तऽ ओ बहुत बिजी भऽ गेलै, तऽ हमरा सुनऽ नहि सकलहुँ हँ। तऽ ओ बहुत अभिभावक के रूप में हमरा रहल छथि, हमरा बहुत सहयोग केने छथि साहित्यिक जीवन हमर निर्माण में। कही तऽ 2-4 गोटे के नाम हम लेबे चाहब आइ एहि मंच से। आदरणीय पूजनीय राम भरोस कापड़ी भ्रमर सर छथि, अशोक दत्त छथि, हिनकर सबके भूमिका, अजित आजाद सर छथि, ई सब हमर निर्माण में बहुत महत्वपूर्ण भूमिका खेलने छै। हम जे विजेता चौधरी आइ छी किछु जे लिख रहल छी 2-4 टा कविता जे अपने सबके कथा कविता या जे माध्यम से अबै छै आगू में, तऽ हिनकर सबके आशीर्वाद अछि, हिनकर सबके प्रेम अछि जे निरंतर बनल अछि। तऽ पहिले कापेर सर निकाले वाला छलै तऽ हुनकर प्रकाशन से निकले वाला छलै कविता संग्रह, पर किछु विलम्ब भेलै तऽ हम सोचलहुँ जे बहुत लेट भऽ रहल छै, तऽ अजित सर के थ्रू गेलहुँ। फेर ओ तुरंत कविता सब देखलखिन, कहलखिन बहुत नीक कविता सब अछि, ई ठीक छै निकलतै प्रकाश। हुनका कहलियनि जे कापेर सर सएह लिखबेने छलखिन हेँ, आदरणीय शेफाली दीदी के भूमिका हमरा हम या अजित आजाद सर ने लिखबेने छथि, ई ओ कापेर सर के आग्रह पर दीदी लिख देने छथिन भूमिका, आ बहुत सुन्दर लिखने छथिन दीदी के। तखन हमरा पास ओ भूमिका नहि छलै, सर लग छलै ने, ओते राति हुनका की डिस्टर्ब करियै, तऽ कहलखिन अरे ओ जगले हेथिन, एक बेर फोन हुनका से बात करियौ। फेर मैसेंजर में दीदी के लिखलियनि, शेफाली दीदी के राति के देखियौ 12 बाजि गेलै, ओकर बाद लिखलियनि कि दीदी एना एना प्रकाशन हम नवारम्भ सब सोचि रहल छी जे प्रकाशित हुए, जँ अपने लग ओ भूमिका लिख देने छलियै हैत तऽ हमरा कृपया पठा दिअ। तुरंत दीदी रिप्लाई केलखिन, तुरंत 1 सेकेंड नहि लगलै कि ठीक छै विजेता, हम मेल केने छी, हमरा मेल में भऽ सके हम खोजै छी। दीदी पठेलखिन हमरा सबके, ई हमरा 3 गोटा में ई बातचीत होइत ओ आबैत भूमिका आदरणीय अयोध्यानाथ चौधरी सर के सेहो कापेर सर लिख देने छथि भूमिका आग्रह करि कऽ ओ, तऽ ई सबटा चीज पहिले से तैयार छलैया, हम हुनका पठौलियनि। हमसब 3 राति के 1:30-2 बजे तक संभवतः जागल छी ओहि दिन, एहि तरह से बातचीत भेला। ताहि दुआरे हम हुनका कहै छी जे हमर सपना के जे एकटा होइ छै ने जादूगर, हम हुनका जादूगर के नाम दै छियै अजित सर के, कि जादूगर छथि, एकदम जेना चुटकी बजेलखिन और संग्रह के सबटा तैयारी भऽ गेलै, जेकि एतेक साल से ठमकल छलैया। समय लेट तऽ बहुत सचमे भऽ गेल छलै, निकालब निकालब एना कोनो ओहि तरह से जुड़े नहि छलहुँ। हिनका सबके प्रति, सबके प्रति हृदय से आभार प्रकट करैत छियनि जे एहि तरह से हमरा हमरा पुश केलथि, हमरा आगू आने में, हमरा चमकावे में, हमरा एकटा एकटा व्यक्तित्व निर्माण करे में हिनकर सबके बहुत महत्वपूर्ण भूमिका छनि, हाथ छनि। तऽ से हम कहियो नहि बिसरब, ता जीवन ता उम्र हमरा ई मनन रहत। बहुत बहुत आभार प्रकट करैत छी। तकर बाद ई बहुत ई राजनीतिक कविता सबके बहुत चीज के बात भेलैया, तऽ बेसी तऽ नहि कहब अपन किताब के बारे में किछु नहि, बहुत रंग के बात आबि गेलैया जाहिमे अब हम एतेक सुनि कऽ एतेक संतुष्ट प्रफुल्लित भेलहुँ जे एहि तरह से हेतै से हम सोचने नहि छलियै। हम तऽ सोचलियै कि 2-4 टा बात सब तऽ हेबे करत, प्रहार हेबे करत, आइ हम से मनस्थिति बना कऽ छलहुँ आइ तैयार भेलै, एतेक बढ़िया से अथी भेलैया, मतलब एते तारीफ भेला जे लगे एकदम नाक फूलि गेला है, बहुत खुश छी। हम लिखलहुँ, राजनीतिक परिवेश तऽ छलैहे सब दिन नेपाल के, सबगोटा बुझिते छियै जे बहुत रंग के उतार चढ़ाव सब भेलै। हमर सबके जे जेनरेशन छै से बहुत रंग के बचपने से एक तरह से बाल्यकाल से बहुत रंग के उतार चढ़ाव सब देखैत एलियै या, सामाजिक तौर पर तऽ छैहे। जनकपुर सन के जगह में छी, जनकपुर के माहौल के जगह छै सेहो अपने सबके बुझल हैत, तऽ ओ सब चीज जे छै से ओ देखैत गमैत एना के एलैया। जँ राजनीतिक कविता तऽ लिखै लए बैसै छै तऽ कोनो ई सोचि कऽ नहि जे आइ ककरो प्रहार करे के छै या कोनो पार्टी या कोनो ई सब कोनो चीज सोच में नहि रहै छै। एकटा होइया जे एकटा कवि हस्तक्षेपकारी भूमिका में होइ छै, और हम सएह केलहुँ हँ, बस अपन हस्तक्षेपकारी भूमिका के निर्वाह केलहुँ हँ, और जे जे परिवेश जिन जिन गुजरलै या जे हमरा से लिखायल हम सएह लिखैत गेलहुँ हँ। कोनो पार्टी कोनो सोच न एहि तरह से कोनो बात के लऽ कऽ आगू एलहुँ न लिखलहुँ। ई स्वयं लिखाइत गेलै, जे जे लिखेलै से अपने सबके समक्ष अछिये कविता संग्रह मे। अखनो जे कविता लिखै छी अखनो, तऽ अखनो स्थिति वएह छै, नेपाल के कहियो सुधरलै या नहि, कतौ के राजनीति कही तऽ वएह छै, समाज कही तऽ बस अफसोस एकेटा रहैया जे जाहि समाज के लेल जतऽ लिखै छी ओतऽ ओहि वर्ग तक अखनो तक नहि पहुँच सकलै या नहि पहुँचा सकलहुँ हमसब। ओहिके लेल की प्रयास करी से वाला एकटा बहुत मोन मे होइत रहैया जे कोना की करल जाय। तऽ एतबे, और एहिसँ अपन कविता के विषय मे तऽ की कहै जे अपने सब कहलियै से सर्वोपरि एकदम हम बहुत ध्यान से सुनि रहल छी, बहुत ध्यान से लेलहुँ हँ सबटा के। संगहि की कहै छै, ई अंतिम मे सर कहने छलखिन, प्रहरी सर कहने छलखिन जे भारतीय जे कामदार सब जे जाइ छै ताहिके विषय मे विजेता नहि लिखलथि है। हमरा विचार से सर एते ई कहब जे ओहि पर दुनू पर मिथिले जे हम मिथिला के युवा के संघर्ष के लऽ कऽ कविता रचने छलहुँ, हमरा अपन दिमाग मे सएह रहल। तऽ अरब कतार नेपाल से बड्ड लोक अरब कतार गेलै, आ जे गेलै से बहुत दुर्घटनाग्रस्त स्थिति, बहुत लोक कमेबो केलथि, बहुत नीको आ बहुत खराबो दुनू परिस्थिति भेलैया। तऽ हम ओहि तरह से लिखने छलहुँ हँ हम, लेकिन एहि बात सबके ध्यान देलहुँ हँ। हमरा आगामी दिन मे लिखायत भऽ सकैए सम्भवतः आरो विषय सब आबे एहि तरहक, तऽ से कहैत अपने सबके पुनः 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 बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद प्रकट करै छी। धन्यवाद। धन्यवाद अहाँक विजेता जी, अपन मानस गर्भ से 57 टा ओजपूर्ण आर एक संवेदनशील कविताक जन्म, आ ताहि फेर 57 टा कविता के पोथी रूप देबाक जे ई यात्रा, ताहि पर अहाँ अपन पक्ष रखलहुँ, अपन बात सब रखलहुँ। गुणीजन सब जे कहलनि हेँ तकरा अहाँ संज्ञान मे लेलहुँ हेँ, आगू आबऽ वाला अपन रचना सब मे तकर जे छै से अहाँ ध्यान राखब। ई जे छै से एकटा नीक लेखकक जे छै से चरित्र होइ छै से स्पष्ट भऽ कऽ आबि रहल अइ जे इएह होबाक चाही, एहिना होबाक चाही, आ ताहि दिशा पर अहाँ अग्रसर छी, ताहि लेल अशेष बधाई अहाँके। हमसब प्रतीक्षा करब अहाँके अगला संग्रह से खाहे कविता हुए, कथा हुए, जे हुए से शीघ्रातिशीघ्र हमरा सब लग पहुँचे, ताहि लेल अनेक अनेक शुभकामना आ एहि पोथीक लेल बधाई। समापन करबा से पहिने हम एक बेर पुनः कही जे ई कार्यक्रम नवारंभ प्रकाशन द्वारा आयोजित अछि, आ एकर आयोजन मंडल जे छै ताहिमे बहुत महत्वपूर्ण स्थान रखै छथि अनुज हमर श्री गुंजन श्री। ई परिकल्पना से लऽ कऽ एकर एग्जीक्यूशन तक, तकनीकी मामला सब, आरंभिक चरण में इनकर संचालन सेहो हमसब देखलहुँ, आगुओ देखब। तऽ संचालन मंडलक दिससँ से आयोजकक दिससँ गुंजन श्री हमरा सबके संबोधित करऽ चाहै छथि, किछु कहऽ चाहै छथि अपने सबक मध्य, तऽ स्वागत अछि गुंजन श्री, अपने आबी अपन बात राखी। नमस्कार प्रिय दर्शकगण, ई 18म एपिसोड ई पोथी परिचर्चा के, आ आइ हम 18 पंचे जँ जोड़िए तऽ जते होइ छै ओतेक लेखक लगभग बहुत कम एहन भेल है जाहिमे हमसब रिपीट केलहुँ हेँ अपन सम्माननीय माननीय लेखक सबके, वक्ता सबके, तऽ से लगभग 70 गोटे हमसब एहि परिचर्चा में एखन तक शामिल भेलहुँ हेँ एहि बर्ख में। ई ओ बर्ख है जे हमरा अहाँक सभक लेल ई कनेक परेशानी वाला बर्ख रहल है। ई बर्ख जा रहल अइ, जा एना रहल अइ जे आइ औझका मने एहि बर्खक ई अंतिम अपने सब एपिसोड देखल अछि। तऽ ई बर्ख जहाँ जा रहल अइ तऽ आयोजन मंडल दिससँ अपने सब गोटेके धन्यवाद ज्ञापित करै छी जे पिछला 18 सप्ताहसँ लगभग अपने लोकनि हमरा सभक संग पुरैत रहलियै, अपन स्नेह दैत रहलियै। आ नवारंभ के एखन 18 एपिसोड के वा गुंजन श्री के जहन अहाँ यूट्यूब चैनल देखै छियनि तऽ 20,000 टपल रहै छै सभक व्यू। ई एकटा मैथिली में आन अहाँ बहुत लोक बहुत ठाम देखल जाइए कार्यक्रम सब, लेकिन एकर व्यू बहुत रहै छै, तऽ से सभक सबटा क्रेडिट अहाँ सबके जाइए। आ हमरा लोकनि एकटा बस शुरू केने रही जे 8-10 टा पोथी करब, जाहि पर चर्चा नहि भेलै एखन तक, मुदा अहाँ सभक सहयोगसँ, अहाँ सभक स्नेहसँ हमसब ई 18म में छी। उम्मीद करै छी जे 118म में फेरो अपना सब एनाही रहब, आ जँ सब दिन दुनिया नीक रहलै तऽ ई चलैत रहए। आ अगिला बरखक शुभकामना प्रसिद्ध से करै छी, आ ई उम्मीद सेहो करै छी, आ हम ई भगवान के प्रार्थना सेहो करै छियनि जे जतेक परेशानी में हमसब एहि साल में रहलहुँ हेँ, से एकटा परेशानी हमरा सबके कम हुए अगिला साल, बल्कि होबे नहि करे ई सब चीज। तऽ से अगिला नव वर्षक एकटा ऊर्जस्वित शुभकामना प्रेषित करै छी पूरा नवारंभक टीम के संग अपने के। एखन मोन पड़ै छथि आशुतोष कुमार ठाकुर, हमर मित्र, जे एहिमे जे 4 गोटे जे ई कार्यक्रम के चलबै छी हमसब सब तरहक भूमिका में, से अर्थ से लऽ कऽ पैनलिस्ट तक के अप्रोच करे तक के मामला तक में, तऽ से श्री मनोज शांडिल, श्री अजीत आजाद, श्री आशुतोष कुमार ठाकुर आ हम, एहि चारो गोटे में हम सबसे छोट छी, तैं हमरा ई चारो गोटे ई मौका देलनि हेँ जे अपने सभक सोझा सम्मुख होइ, तऽ से हम शुभकामना प्रेषित करै छी। जहिना स्नेह बनेने रखलियै ई 18म एपिसोड में, हम निवेदन करै छी जे 118म एपिसोड जहिया हेतै तहियो अहिना स्नेह बनेने रहियै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। कोरोनाक समय छै, कृपया अपन ध्यान राखी, अपन परिवारक ध्यान राखी। अहाँ छी तऽ हम छी, हम छी तऽ ई कार्यक्रम सब एनाही चलबैत रहब हम सब गोटे मिलके। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार, प्रणाम। धन्यवाद गुंजन जी। हमरा सभक दिससँ जे अपने एकटा संदेश हमार श्रोता लोकनि के देलियनि हेँ, ताहि लेल अशेष धन्यवाद। आर हम धन्यवाद ज्ञापित करै छी हमर आजुक जे हमर वक्ता लोकनि एतऽ उपस्थित रहला, अपन समय देलनि, तऽ ताहि लेल आदरणीय प्रहरी जी के, भाई श्री मनीष अरविंद जी के, श्रीमती शारदा झा, भाई किसले कृष्ण बहुत काल हमरा सबक संग नहीं रहि सकला, तकर खेद अछि, तऽ हुनको धन्यवाद जते काल हमरा सबक संग पुरलनि पुरलै ताहि देर ताहि लेल, आ भाई अजीत आजाद जी के सेहो। संगे हमर लेखक कवित्री विजेता चौधरी जी के जे एतेक समय निकाललहुँ, आ सबसँ बेसी आभार हमर धन्यवाद अपने सब गोटा सब दर्शक लोकनिसँ, जे गोटे देख रहल छी, जे गोटे देखलहुँ, जे गोटे आगाँ देखब, सब गोटे के हमर अभिनंदन, हमर आभार अपन समय हमरा सभक देबाक लेल। एक बेर पुनः आसन्न नववर्षक, अंग्रेजी नववर्षक लेल अपने सबके हमर शुभकामना, हमर बधाई। आ नव वर्ष में से पुनः एकटा नव पोथीक संग उपस्थित है हम सब अगला रेप का। ताबे तक धन्यवाद, नमस्कार, शुभ संध्या, शुभ रात्रि।